साधक सिद्धि दाता, साधक व्यक्ति के भगत के सिद्धि प्रदान करे वाला। ओहि जगह पर जाके भजन करियो, बहुत जल्दी सिद्धि भऽ जाइ छै। नैमिषारण्य में शौनक जी महाराज प्रश्न केलखिन, सूत जी महाराज से कहै छथिन, हे गुरुदेव भगवान, हम सब बड़ा पापी छी, अज्ञानी छी, कनि अज्ञानता के नष्ट कऽ दिअ। केना नष्ट हेतै? अहाँ लगमे गुरु भगवान के कृपा से करोड़ों सूरज के समान ज्ञान है। अज्ञान ज्ञान से नष्ट होइ छै, अंधकार प्रकाश से नष्ट होइ छै। अब अखने जार होइए, अग्नि लगमे जाके बैसियो तऽ जार भागि जेतै कि नहि भागि जेतै? आगि लगमे जाके बैसियो तऽ सबटा कपड़ा खोलि लिअ, खौत फेंक दै छै लोकके। नहि, अग्नि लगमे जार पहुंच सकैए कखनो? सूर्य लगमे अंधकार जा सकै छै? कनि कनि के मोरियो हिलेबै तऽ कम से कम बुझबै श्रोता सब जागल छै कि सुतल छै कि चलि गेलखिन बैसले बैसले। हँ, सेहो समस्या होइ छै। अखने ठंगामे कथा होइत रहे, एकटा बुढ़ी खूब एकदम धमगीजर नाच केलखिन आठम दिन रातिमे गेलखिन घर पर तऽ राम राम एकदम सत्य। बुढ़ा कहलखिन, अपन संपत्ति लिअ, हम चललहुँ। तऽ बुढ़ा पुछलखिन, कतऽ जाइ छी बेटा लग? नहि नहि, जाइ छी अपन घर। बस प्राण समाप्त। तैं डर होइत रहिए हमरो सबके, कनि कनि के बीच में हाथ ताथ हिला देबै जे हमसब छी एतै। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। अहाँ सबके एते दूर जाके बैसल छी, अहाँ सबके बेसी जार होइ छै की? आगू आबि जइयो, आगू आबि जेबै तऽ आओर बढ़िया लगतै ने। अहाँके बीच में फेर खाली जगह रहत। एकदम सब गोटे सटि सटि के बैसू, जाड़क मौसम जिए। कहलखिन, सरकार, कलयुग अबै वाला छै आ कलयुग एला पर में मनुख के स्वभाव राक्षस सनक भऽ जाइ छै। राक्षसी वृत्ति की छियै? राक्षसी वृत्ति छियै पाप में, राक्षसी वृत्ति छियै संस्कारहीनता, सदाचारहीन, व्यवहारहीन, विचारहीन, विवेकहीन व्यक्ति के राक्षस कहल जाइ छै। कलयुग एला पर में ई बात भऽ जाइ छै। एहि कलिकाल में लोक के कल्याण केना हेतै? हे सूत जी महाराज, भक्ति ज्ञान और वैराग्य के द्वारा विवेक के प्राप्ति केना हेतै? अहाँके मुखारविंद से बहुत कथा सुनने छी, एहि बेर कथा के सार तत्व हमरा सुना दिअ। सार तत्व मने भेलै निचोड़। सुनलहुँ बहुत, आब एहन सुना दिअ जे सबटा के निचोड़ भऽ जाओ, पंचमंजरी निचोड़ भऽ जाए, सब वएह में आबि जाए। की निचोड़ तत्व सुना दिया? सूत जी महाराज कहलखिन, हम तऽ बच्चा छी, अहाँ तऽ वृद्ध व्यक्ति छी, वयोवृद्ध छी। पर हे सौनक जी महाराज, अहाँ तऽ परम ज्ञानी छी, हम तऽ बड़ा अवस्था छोट छी। सौनक जी महाराज व्यास पीठ पर बैसल सूत जी के वंदना कर रहल छथिन, गुरु मान के, माने जिनका से उपदेश प्राप्त हुए, जिनका से किछु नीक शिक्षा प्राप्त हुए, हुनका गुरु मानबाक चाही। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जिनका किनको से कोनो भी ज्ञान सीखे के अवसर प्राप्त हुए, हुनका गुरु मानबाक चाही। हमरा सो समक्ष अखन डॉक्टर साहब बैसल छथि, डॉक्टर श्री शंकर झा जी, मधुरा गांव से, अपना मिथिला समाज के प्रख्यात कवि छथि, विद्वान छथि। हिनकर बरद हस्त सदैव हमरा सभक छोट छिन बच्चा पर रहै छनि और हिनका माध्यम से बहुत किछु सीखे के अवसर हमरा सबके प्राप्त हुई। आइ हुनकर सानिध्यता प्राप्त भऽ रहल है हमरा सबके। शौनक जी महाराज कहै छथिन जे अहाँ लगमे गुरुके द्वारा प्रदत्त ज्ञान है, और यदि गुरु चाहे तो की नहीं कह सके। प्रयच्छति गुरु, अगर गुरु चाहे तो क्या नहीं दे सकता है। कहलखिन क्या दे सकता है गुरु? तो वैकुंठम योगी दुर्लभम। एहि जगत में सबसे बेसी दुर्लभ छै वैकुंठ, कियाकि जगत में छैहे नहीं, वो जगत से बाहर छै। जगत में जे रहते से ने भेट जाए, आ जगत से जे बाहर छै, जगत छै कतऽ तक? तो ब्रह्मलोक तक। पाताल से ब्रह्मलोक 14 भुवन के तो परिकल्पना छै, 14 भुवन में वैकुंठ नहीं अबै छै। लेकिन गुरु जी के कृपा भ जाए तो अकलेल बकलेल रहलेल केहनो चेला हो, उनका वैकुंठ प्राप्त भ जाए छै। वैकुंठ के दूटा अर्थ होइ छै। वैकुंठ मने तो भगवानक धाम वैकुंठ, आ वैकुंठ मने वैकुंठ भगवानक नाम। अमर कोश ग्रंथ में भगवान के एकटा नाम वैकुंठ छियै। वैकुंठ नाम ग्रहणम अशेषाग हरम विदु। वैकुंठ नाम लेला मात्र से पाप नष्ट भ जाइ छै। वैकुंठ नाम ग्रहणम, अजामिल प्रसंग में कहै छथिन जे वैकुंठ के नामो लेला से पाप ताप नष्ट भऽ जाइ छै। ताहि दुआरे हे गुरुजी, चिंतामणि संसारक सुख दऽ सकैए, कल्प वृक्ष स्वर्गक सुख दऽ सकैए, लेकिन गुरु तऽ परम सुख दऽ दै छथिन। परम सुख की छथिन? सो सुख धाम राम अस नाम। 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 अखिल लोक दायक विश्राम। अखिल लोक दायक विश्राम। अखिल लोक दायक विश्राम। अखिल लोक दायक विश्राम। सो सुख धाम राम अस नाम। सो सुख धाम राम अस नाम। अखिल लोक दायक विश्राम। अखिल लोक दायक विश्राम। ओ भगवान परम सुख है, परम धर्म ही परम सुख है। अब परम धर्म क्या है? भगवान। परम सुख के भगवान माने जता दुख के लेश मात्र नहीं, ओकरे ने परम सुख कहवे। आ 14 भुवन में कोनो एहन जगह नहीं छै जतऽ दुख नहीं छै। 14 भुवन में राधे पाताल लोक से लऽ कऽ ब्रह्मलोक तक दुख दुख छै। ब्रह्मो जी के दुख भेलनि कि नहीं भेलनि? लेकिन वैकुंठ में दुख नहीं छै। तऽ वैकुंठ किनका प्राप्त होइ छनि? तऽ जे भगवान से प्रेम करै छै, भगवानक कथा से प्रेम करै छै, भगवान के नाम से, भगवान के रूप से, भगवान के लीला से आ भगवान के धाम से। नाम रूप लीला धाम। ताहि दुआरे हे गुरुजी, हमरा सबके श्रीमद् भागवत कथा सुना दिया, कियाकि श्रीमद् भागवत जी के कथा समस्त सार शास्त्र के निचोड़। सर्व वेदेतिहासानाम सारम सारम समुद्रतम स्वतु संस्रावयामास महाराजम परीक्षितम। सुखदेव भगवान राजा परीक्षित की कथा सुने। सूत जी महाराज का मन बड़ा गदगद भेलनि। इको कंट्रोल करू, इको कम करू हल्का। राधे राधे। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। आए मधुबनी सरकार महंत सरकार के सेहो हमरा सबके दर्शन जा, जा रहल छियै छियै ने जी। मधुबनी महंत सरकार के सेहो दर्शन हमरा सबके प्राप्त भेल। सूत जी महाराज कहै छथिन, हे सौनक जी, यदि अहाँके मन में हमरा प्रति एते प्रेम के भाव है तो प्रेम के भाव है तो शांत भ जाओ। जतऽ प्रेम छै ने ओतऽ कोलाहल नहि छै, ओतऽ विवाद नहि छै, ओतऽ अनमनस्कता नहि छै, ओतऽ पूर्ण विश्वास रहै छै। जतऽ प्रेम रहै छै ओतऽ पूर्ण विश्वास रहै छै। आ जतऽ कम प्रेम रहत ओतै कलह होइ छै। प्रेम यदि पूर्ण भऽ जाओ तऽ व्यक्ति एकदम आश्वस्त रहै छै जे हमरा लेल जे करता से नीके करता। बिलाड़ि के बच्चा जखन होइ छै ओ बच्चा बुझै छै हमर माय छी। ओहि बच्चा के अपना माय से प्रेम रहै छै। प्रेम मने भेलै पूर्ण विश्वास, ई नहि कनि मनि नहि, पूर्ण विश्वास। अब बिलाड़ि के बच्चा जन्म लै छै तो बिलाड़ि दांत से पकड़ के बच्चा के उठा के सुरक्षित स्थान पर लऽ जाइ छै। आ बिलाड़ि बच्चा निश्चिंत रहे हो, कियाकि ओकरा पूर्ण विश्वास छै माँ हमरा जतऽ लऽ जेतै सुरक्षिते जगह पर लऽ जेतै। एकटा बानर के बच्चा सेहो होइ छै। बानर के बच्चा के अपना माय ऊपर विश्वास नहि छै। बानर कहै छै अपना बच्चा के जे पकड़ ले करकरा के, छोटमा तऽ मरमा अपन से बुझि ले। हम तऽ कुदकबे, हमर तऽ काजे छियै डारि पर से डारि पर कुदकने। से नहि पकड़ने रहमा कस के अपन मरिहा तक। एतऽ विश्वास नहि छै। तऽ कहलकी जीवन में भगवान से प्रेम बिलाड़ि के बच्चा जकाँ करबाक चाही, बानर बच्चा जकाँ नहि। बानरक बच्चा के विश्वास नहि छै तैं पकड़ै छै ने, ओकरा विश्वास नहि छै my पर। वास्तविक बात छै, my जे कुदकबो करतै तऽ दुनू हाथ एना के देखबै, बानर जे कूदत तऽ दुनू हाथ एना कऽ दै छै। लेकिन बिलाड़ि ओकरा पूर्ण विश्वास छै। तऽ जय भगवान के कथा सुनै लेलिए हैं हुनका पर पूर्ण विश्वास कऽ लिअ जे भगवान हमर रक्षक छै, भगवान हमरा लेल नीके करता, चाहे जे करता, राजी हैं हम उसी में जिसमें तेरी रजा, हमरा लेल नीके टा करता। और ई यदि मोन में विश्वास नहीं रखबे तो जीवन में अशांति टा है, दोसर शांति नहीं है। बात बुझि रहल छियै ने? मानि लेबनि तऽ खूब शांति रहत, आ नहि मानबनि तऽ अशांति रहत। ताहि दुआरे अगर प्रेम है तऽ विश्वास कऽ लिअ। सूत जी महाराज कहै छथिन सावधान भऽ जाउ सब गोटे, कियाकि बिना सावधान भेने ई जे अनमोल वस्तु अहाँके हम दऽ रहल छी ई अहाँके रखले नहि है। अनमोल वस्तु जे देबऽ लगै छै, केओ हीरा जे देतै ककरो, हीरा कहते ने सरिया के राख, सरिया के। अरे महाराज, रुपैआ लोग 100 टका दै छै तऽ कहै छै सरिया के रखिए, कतौ खसि नहि पड़ो, सरिया के। आ यदि हीरा देतै ककरो राखै लए केओ, कते सरिया के राखऽ पड़तै। श्रीमद् भागवत जी के कथा तऽ करोड़ों करोड़ों हीरा एक अंश हिनकर तुलना नहीं भऽ सकैया। कहलखिन तदहम ते विधास्यामि सावधानतया शृणु, सावधान भऽ जाउ। जय जय श्री राधे। मन के इम्हर उम्हर नहीं कह के एकदम सावधान भऽ। सूत जी महाराज कहै छथिन एहि संसार के सबसे पैघ डर छियै मृत्यु, मौत। मौत से पैघ डर नहीं। सबसे पैघ डरो इएह चीज के छै जे हम मरि जायब, एते जे रुपया जमा कऽ के रखने छी ओ के करत, की करत, घर बनेने छी, घर छूटि जायत, परिवार छूटि जायत, तैं मरित सबके डर होइ छै। आ कभी लोक तऽ कहैत रहै छै मरि जाय मरि जाय, ओ ओहिना झूठे कहैत रहै छै। ओ एहि दुआरे कहि रहल छै जे ओकरा किछु ने किछु कष्ट भेलै ताहि दुआरे। यदि कष्ट नहीं हो, बातक कष्ट हो या जे किछु हो, तो लोग कहते हैं मरि जाए हम। गरुड़ पुराण में देलखिन जकरा कुष्ठ रोग भऽ जाइ छै, जकरा कैंसर रोग भऽ जाइ छै, एहनो व्यक्ति भगवान से प्रार्थना करै छै हमर ई रोग शांत कऽ दिअ। और अगर नहीं इच्छा रहै छै तऽ डॉक्टर लग जाइ किया छै? डॉक्टर लग हम जाइ छियै रिकवरी हो गेलै ने कि नहि जाइ छै? मृत्यु सबसे पैघ डर छियै संसार के। और एहिसँ कतबो भगबै तो एबे करत, एक ना एक दिन पकड़बे करत। कियाकि निश्चित छै एहि संसार में हमर अहाँके मौत, जातस्य ही ध्रुवो मृत्यु ध्रुवम जन्म मृतस्य च, जिसका जन्म हुआ है उसकी मृत्यु निश्चित है। आया है सो जाएगा राजा रंक फकीर, को सिंहासन बंधी चले कोई बंधे जंजीर, को सिंहासन चढ़ी चले को बंधे जंजीर। गने तो निश्चित छै, लेकिन सुखदेव महाराज के सुखदेव भगवान कहै छथिन अगर मौत से बचबाक है तो भागवत का आश्रय ल लिअ। मौत दू तरह के होइ छै। अच्छा, घर में जाके व्यक्ति जे रहै छै से दू तरह के होइ छै। हम अपना घर में सेहो छी, राति में गेट में ग्रिल लगा के ताला मारि देबै, चाभी अहाँ लग में। वह घर में अगर केओ बाहर से ताला मारि के चाभी अपना जेबी में राखि लिया तो नींद हैत भरि राति। तो घर दू तरह के होइ छै, एकटा घर अपन घर, एकटा जेल सेहो होइ छै, बगले में जेल छै। जेलो तो घरे छियै भाई, भोजन तो तो भेटै छै, सुतनाइ तुतनाइ सब चीज होइ छै, लेकिन किया नहि नीक लगै ओकरा जेल किया कहबै? ओहि ताला के चाभी अहाँ लगमे नहि है, ओहि ताला के चाभी जेलर लगमे छै। आ अपना घर में जे कतबो चारू दिस ग्रिल लगा देबै तऽ चाभी अपना हाथ में रहत। इएह अंतर छै। ठीक तहिना मौत दू तरहक छै, एकटा भगत के मृत्यु और एकटा अधम पापी के मृत्यु, दोनों में अंतर छै। महात्मा के मौत हेतनि तो पूरा संसार हुनका लेल जय जयकार करै छथिन, आँखि से नोर बहबै छथिन। आ पापी मरते तऽ पापी मरते तऽ महाराज परिवार के तऽ कष्ट देबे केलकै भरि जीवन, ओकरा मरला पर लोक के आनंद भऽ जाइ छै। आ भने छै यमराज के दूत मारैत पीटैत लऽ जाइ छै, लेकिन भगवान के जे भक्त छथिन ओ जखन जाइ छथिन देवता सब स्वागत करै छथिन। ताहि दुआरे काल रूपी सर्प से अगर बचबाक है तो भगवान से संबंध जोड़ लिया। आ भगवान से संबंध हेतै केना? भगवानक कथा जखन सुनि लेबै तखन प्रेम भऽ जायत, तहने संबंध हेतै। कुटमैती जे होइ छै तऽ पहिले लोग सुनै छै फल्ला के बेटा बड़ा बढ़िया, 5 गोटे 10 गोटे के मुंह से सुनै छथिन बढ़िया रुपया भेटै छै, बढ़िया नौकरी छै, बढ़िया आचरण छै, बढ़िया घर घरारी छै, तो सुनले से ने कुटमैती होइ छै, अपने मने कुटमैती भऽ जाइ छै। सुनला से होइ छै, संबंध श्रवण से होइ छै। तो भगवानक कथा से संबंध जोड़ लिया, भगवान के कथा से संबंध जोड़ लेबै तो भगवान से प्रेम संबंध अपने भऽ जाए। तैं भगवानक कथा सुनै जरूरी छै। गोस्वामी बा कहै छथिन सो जस गाय भगत भव तरही, सो जस गाय भगत भव तरही, कृपा सिंधु जनहित तन धरही, सिंधु जनहित तन धरही, कृपा सिंधु जनहित तन धरही। कृपा सिंधु जनहित तन धरहि। कृपा सिंधु जनहित तन धरही। कृपा सिंधु जनहित तन धरहि। सो जस गाय भगत भव तरही। भगवानक कथा यदि सुनि लेबै अथवा गान कऽ लेबै, भवसागर से पार भऽ जाय। कतेक सरल छै। आब अखने आए तऽ एलियै अगरबत्ती लेसे लए, अगरबत्ती किनबै तऽ रुपैयो लागत, सलाइयो में रुपैआ लागत, आबि कऽ खर्रैयो पड़त, कहीं अपना उड़ि कऽ पड़ि जायत तऽ दागि देत। नहि भऽ जाइ छै दोसर के धुआं जाओ, ई हमर सबके गला जे फँसि जाइ छै से धुएँ दुआरे। आ भगत सबके तऽ रहै छै जे व्यास जी लग जाबे नहि 10टा ले सब अगरबत्ती ताबे काज केना चलतै। आबि रहल छै। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। वृंदावन बिहारी लाल की जय हो। तो भगवानक कथा कतेक सरल छै। आबि कऽ बैस जाओ, सामान्य रूप से कथा सुनि लिअ, मन के पवित्र कऽ लिअ, अंतःकरण के पवित्र कऽ लिअ। सो जस गाय भगत भव तरही, कृपा सिंधु जन हित तन धरही। भगवान के अवतारे जगत के कल्याण के लेल होइ छै। जगत के कल्याण कखन हेतै? जखन भगवान से संबंध के जोड़ि लेबै। एकटा और बात छै, भगवान कहै छै आब कुटमैती जे ककरो संगे हैत तऽ ओकर डिमांड के पूरा करऽ पड़त, तखने संबंध होइ छै। कतौ जे संबंध होइ छै तऽ कहै छै ने हमर ई डिमांड है, हम तखने अपन बेटा देब जखन हमर ई शर्त पूरा कऽ दे। भगवानो के डिमांड छै। भगवानो मंगनी में काज नहीं करै छथिन, भगवानो के शर्त छनि हमरा संगे संबंध जोड़बा के तऽ हमर डिमांड के पूरा करू, हमरो दहेज लाउ। भगवान के की देबै? भगवान कहै छथिन निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्रण भावा। भगवान कहै छथिन हमरा वह लोक नीक लगे जकर मन निर्मल छै। निर्मल केहन? पानि जकाँ साफ पवित्र। निर्मल मन जन, जिसका मन निर्मल है, ऐसे लोग मुझे प्राप्त कर लेते हैं, क्योंकि मुझे कपट छल और छिद्र अच्छा नहीं लगता है। कपट मने की भेलै? कपट मने भेलै जे छी किछो आ देखा रहल छी किछो। छाल मने भेलै ठकि लेनाइ, ठकि लेनाइ। तऽ सबसँ सस्ता भगवाने छथिन। ठकनाइ के अर्थ की भेलै? सामान में क्वालिटी कम कमजोर कऽ देनाइ, बेईमानी केनाइ, गछने रही किछो दऽ रहल छी किछो, इएह भेलै कपट। आ छिद्र मने की भेलै? दोसर में अवगुण के देखे वाला, अपना में अवगुण देखे वाला नहीं, खाली दोसर के अवगुण देखे वाला। एहन व्यक्ति भगवान के प्रिय नहीं छै। आब एकर मतलब तऽ तखन तऽ भगवान से कुटमैती नहीं है, कियाकि ई सब चीज तऽ जीवन में छैहे भरल। डेग डेग पर लोक संगे छल करै छी, डेग डेग पर कपट करै छी, डेग डेग पर खाली दोसरे के अवगुण देखै छी, अपन अपन अवगुण देखै छै, अपन निंदा करै छी कखनो। हम तऽ बड खराब लोग छी, हमरा सन खराब लोग के है? आ यदि केओ उम्हर से कहैत लग जे ठीके अहाँ खराब छी, तऽ ठीके कहै छथिन, हम ठीके खराब। आइ तक कहलियै हँ, यदि अपना मन में कहियो देबै आ यदि केओ सामने वाला कहि देलक जे अहाँ खराब छी, तऽ मारि करै लए तैयार तैयार भऽ जाइ छी कि नहि मारि करै लए? हमरा खराब कहबी तू? हैं? अपना के देखी पहिले। भगवान कहै छथिन ई तीन टा चीज अगर सुधरल छै, वह व्यक्ति हमरा प्राप्त कऽ सकैए। आब एकर उपाय देखियौ। ई मन केना पवित्र हेतै तकर उपाय सुखदेव भगवान कहि रहल छथिन। भगवान से संबंध जोड़बा के तहने कल्याण हैत। आ मन पवित्र नहीं है तखन तो भगवान लग तक संबंध नहीं है। तो मन के पवित्र करे के एकेटा भगवान उपाय बता दिलखिन। बड़ा सरल उपाय छे। ए तस्माद परम किंचन मन शुद्धेन विद्यते। सूत जी महाराज कहे छथिन सौनक जी के जे भगवान की कथा सुन लीजिए, मन पवित्र हो जाएगा, मन निर्मल हो जाएगा। मन के निर्मल बनेबा के तो भगवान के कथा के सुनैत रहियो, सुनियो, आ केवल सुनियो नहीं, ओकरा गुनियो, मथियो, मंथन करियो। जना दूध में घी के मात्रा छे, लेकिन ऊपर से चाहबे तो घी भेट जायत। घी निकाले ल की करऽ पड़ै छै? ओहि दूध के गर्म कऽ के छाली तैयार करू, छाली के जमा कऽ के राखू, कते मंथन करू, तखन जाके मक्खन के गोला प्रकट है, तखन ओहिमे से घी निकलते। ठीक तहिना मन के पवित्र करे के लेल करत करत अभ्यास ते जड़ मति होत सुजान। एक दिन सुनला से नहीं है, 365 दिन कथा सुनऽ पड़त। हम कभी सरकारी 7 दिन सुने में देते खर्चा छे, आ कहै छियै रोजे सुनै ले, बहुत कम खर्चा छे। मोबाइल में 300 रुपया डाउनलोड कर दियो एक महीना का, तो 12 या 3600 रुपया डाउनलोड करू साल में, तो कम से कम हजारों महात्मा के मुखारबिंद से भागवत कथा, राम कथा, देवी भागवत, शिव महापुराण सुन लिया। 3600 रुपया में खर्च भेल 3600, और यदि महीना में 300 रुपया भरे लिए हैं तो 7 चौक 28 दिन 4 गद्दी कथा 300 रुपया में सुन ले। 4 गद्दी नियम पूर्वक, एक घड़ी आधी घड़ी आधी में पुण्य आद, तुलसी संगति साधु की हरई कोटि अपराध। जरूरी नहीं चाहिए 20-20 घंटा, जतनी काल अहाँ के फुर्सत है उतनी काल, लेकिन रोज कर पड़त। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। बड़ा सुंदर भजन छे संतन के संग। संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी। खाली प्रेम से संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, थाली बजाकर अच्छी बनेगी तेरी, अच्छी बनेगी, जय हो। अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी, और अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी। होय तेड़ो होय तेड़ो होय तेड़ो बड़ भाग रे राधे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी। संतन संग करी पुण्य कमाई, हाँ। संतन संग करी पुण्य कमाई, संतन संग करी पुण्य कमाई, पुण्य कमाई, पुण्य कमाई, पुण्य कमाई। राम चरण ओ राम चरण ओ कृष्ण चरण अनुराग रे तेरी अच्छी बनेगी, राम चरण अनुराग रे तेरी अच्छी बनेगी। संतन के संग लाग रे तेरी अच्छी। उदाहरण दिया गया, उदाहरण दिया गया किनका किनका अच्छी बनी है। ध्रुव जी की बन गई, प्रहलाद जी की बन गई, ध्रुव जी की बन गई, प्रहलाद की बन गई, ध्रुव जी की बन गई, प्रहलाद की बन गई, प्रहलाद की बन गई, ध्रुव जी की बन गई, प्रहलाद जी की बन गई। हरि सुमिरन में लाग रे, हरि सुमिरन में लाग रे तेरी अच्छी बनेगी। हरि सुमिरन में लाग रे तेरी अच्छी बनेगी। संतन के संग लाग रे तेरी अच्छी। जय हो। राधे। राधे। हरि बोल। कागा से तो है हंस करेंगे, कौवा से हंस। कागा से तो है हम, कागा से तो है हंस करेंगे, कागा से हंस करेंगे। मिट जाए ओ, मिट जाए ओ, मिट जाए उड़ के दाग रे तेरी अच्छी बनेगी। मिट जाए उड़ के दाग तेरी अच्छी बनेगी। संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी। कहत कबीर राम सुमिरन में, कहत कबीर राम सुमिरन में, राम सुमिरन में, जय जय। राम सुमिरन में, राम सुमिरन में भाग सके तो पार रे तेरी हरि प्रेम से हरि बोल। भाग सके तो भाग रे तेरी अच्छी बनेगी। संतन के संग लाग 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 रे तेरी अच्छी बनेगी। अच्छी बने, तेरी अच्छी बने, तेरी अच्छी बनेगी तेरी बिगड़ी। श्री सतगुरुदेव भगवान की, संत भगवान की। राधे। संतन के संग लाग रे तेरी अच्छी बने। गंगा जी के तट पर में भगवान सुखदेव जी भागवत का कथा प्रारंभ केलखिन राजा परीक्षित के लिए। स्वर्ग लोक में देवता सबके भनक लगल। संसारक लोक तो एबे केलै, स्वर्गो के लोक सब एला, लेकिन हिनका में क्वालिटी नहीं रहे, पात्रता नहीं रहे। कथा सुपात्र के सुनेबाक चाही, कुपात्र के नहीं। सुपात्र व्यक्ति अपनो सुनते, दोसरों के सुना देते। कुपात्र के की लक्षण छै? नहीं अपने सुनब, नहीं दोसरों के सुना देबै। इएह छै ओकर लक्षण। देवता सब एलखिन, लेकिन सुखदेव भगवान हुनका सबके भागवत नहीं सुनेलखिन, कियाकि देवता में पात्रता नहीं रहे। छल कपट का आश्रय लऽ केलखिन। छल की केलखिन? आबि कऽ प्रणाम कऽ कहलखिन जे राजा परीक्षित जे भागवत सुनि रहल छै से मरैये के डर से ने तक्षक नाग कटतनि सातम दिन। एकटा काज करू, राधे, ई अमृत पिया दियौ राजा परीक्षित जी के और एहि के बदला में हमरा सबके भागवत सुना दियौ। ई भेलै कपट। भगवान के यह नहीं चाहिए। जे भगवानक भगत भऽ जाइ छथिन, हुनकर इच्छा की रहै छनि? सबक कल्याण हो, केवल हमरे टा नहि। लेकिन जे देवता कैटेगरी के लोग छथि, हुनका छनि केवल हमर टा कल्याण हुए, दोसर के नहि। रावण में की गुण रहे? रावण में कोनो गुण के अभाव नहीं रहे। रावण में बहुत गुण रहे। रावण नित्य वेद पाठ करैत रहे, नित्य संध्या वंदन करैत रहे, सब किछु करैत रहे, लेकिन बस इतनी रहन रावण के जे हम जे कऽ रहल छी से दोसर नहि करऽ कियो। महादेव के परम उपासक रहथिन न, लेकिन महादेव के यदि यज्ञ कियो दोसर करै छलै तऽ करऽ दै छलखिन नहि। अपने वेद शास्त्र पढ़ै छलखिन, लेकिन तही देश निकासही बहुविध त्रासही जो कह वेद पुराणा, अहाँ नहीं बढ़ि सकै छी। रावण में यह कमी रहे। हम राजा भेलहुँ, नीक बात छै, लेकिन दोसर के राजा नहीं हेबऽ देबै हम। या अहंकार पतन कऽ देलकै। सत्संग करबै ने तऽ मन पवित्र भऽ जाइ छै। देवता सब कहलखिन अमृत लऽ लिअ, भागवत सुना दिअ। सुखदेव जी कहलखिन संभव नहि, एतऽ तऽ तुलसी के पात दियौ, भागवत सुनू। ई तऽ प्रेम से सुनल जाइ छै, छल कपट से नहि। देवता सब मुंह लटका लेलथि। ब्रह्मा जी से जा कहलखिन। ब्रह्मा जी कहलखिन जखन पात्रता रहिता तखने ने। ई भागवत सामान्य नहीं छथिन, स्वयं भगवान छथिन भागवत। तेनेयम बांगमयी मूर्ति प्रत्यक्षा वर्तते हरे। ई साक्षात बांगमय प्रतिमूर्ति छथिन। बांगमय मने साक्षात मुख से निःसृत छथिन। भगवान अपने ब्रह्मा जी के भागवत सुनेलखिन, तैं बांगमय छी। वाकमयम वांगमयम भगवानक वाणी छियनि। एक एक अक्षर में भगवान श्याम सुंदर के श्यामलता समाहित छै। एक एक अक्षर में राधा रानी के नाम समाहित छै। आ केहन ई महाराज दुर्लभ छै से सुनियो। एक बेर देवर्षि नारद जी बद्रीनाथ धाम जाइत रहे। बद्रीनाथ धाम के रास्ता में देखलखिन सनक सनंदन सनातन सनत कुमार चारू महात्मा भ्रमण करैत रहथिन। दुनू गोटे के भेंट भऽ गेलनि परस्पर। सनकादिक ऋषि के देख के प्रणाम केलखिन नारद जी। सनकादिक ऋषि पुछलखिन, देवर्षि नारद जी, एहि बद्रीनाथ धाम में एतेक तीव्र गति से कतऽ? त्वरितम गम्यते कुत्र? देवर्षि नारद जी कहलखिन, सरकार, हमर तऽ काजे छी चौदह भुवन में अलख जगेनाइ। कीर्तन के, भगवान के नाम के, भगवान के भक्ति के। देवी भागवत में बड़ा सुंदर बात दिलखिन है। देवी भागवत में कहै छथिन जे जे मर्त भुवन में आबि के मानव शरीर धारण क के एहि भारत वर्ष में जन्म लऽ के भगवान के नाम के जे प्रचार प्रसार करै छथि, नाम के, कथा के, ओ व्यक्ति कते पुण्य होइ छनि? तऽ कहलखिन महाराज तते पुण्य हुनका भऽ जाइ छनि जे पुण्य कहियो समाप्त नहि होइ छनि, सदा सदा के लेल भगवान के धाम के प्राप्ति कऽ लै छथि। एते पुण्य होइ छै। अहाँ ककरो कहि दियौ राधे राधे, एहिसँ पैघ पुण्य नहि छै। सीताराम, हर हर महादेव, जय दुर्गे, जे भगवानक नाम अहाँके प्रिय लगै छै, भोरे भोर जे भेंट करियौ, जखन कखनो भगवान के नामे लऽ के संकेत करियौ ओकरा, बड पुण्य छै एकर। नाम कीर्तन कर, नाम संकीर्तनम यस्य सर्व पाप प्रणाशनम। भगवानक नाम समस्त पाप के समाप्त कर दै छै। नाम, नाम के पकड़ के रखियौ। देवर्षि नारद जी कहलखिन सरकार हम तऽ आयल रही भ्रमण करे लए, लेकिन अब जतऽ कतौ जाइ छी ने सबठाम केवल पाखंड देखै छी, आडंबर देखै छी, छल कपट का आश्रय छै, कतौ सत्य नहीं, कतौ पवित्रता नहीं, कतौ दान नहीं, कतौ दया नहीं। यह तो धर्मक चारि गो चरण छै, सत्यता, पवित्रता, भोजन इत्यादि में, जल पीबे में, खान पान में पवित्रता हेबाक चाही। शौच में पेशाबे करे लए गेलहुँ, बाथरूमे गेलहुँ, स्नाने केलहुँ, भोजने केलहुँ, किछु वस्तुए ग्रहण केलहुँ, एहिमे पवित्रता हेबाक चाही। जते पवित्र भऽ के रहबै ओतेक मन निर्मल रहत। पवित्र वस्त्र धारण करबाक चाही, जह कपड़ा है घर में ओकरा पवित्र कऽ के पहिरबाक चाही। इने 20-20 दिन तक जींस पेंट कसने छी तऽ कसनहिए छी। की बिंदु भैया, आब एक बेर नहा लेब, 14 तारीख के तिला संक्रांति आबि रहल छी, किया नहायब? पवित्रता भगवान के बड प्रिय छै। अब पवित्रता लग में ई नहीं चलत जे हाँ, मन चंगा तो कटौती में गंगा, ई नहीं चलत काज। पवित्रता पवित्रता छी। आब अहाँ पेशाब करबे, हाथ नहीं धोबे, कभी मन चंगा तो सबठाम मन चंगा रहे। सब जगह एके दोहा सब ठाम सेट नहीं करते। बात बुझि रहल छी ने? मन चंगा आ कटौती में गंगा, ई इतिहास बड़ा पुरान छै। महासंत रैदास जी जे पूर्व जन्म में आदि गुरु आ रामानंद जी महाराज के शिष्य रहथिन, ब्रह्मचारी ब्राह्मण रहथिन, आ हुनकर काज रहनि भगवान के भोग बनेनाइ, भिक्षो में करनाइ आ भोगो बनेनाइ। तो गुरु जी कहि देने रहथिन जे कोनो भी पतित व्यक्ति, पापी व्यक्ति, कपटी व्यक्ति से अन्न लऽ के नहि आ भगवान के भोग लगबे लए, जे धर्मात्मा होय, सात्विक होय, एहन व्यक्ति से जाकऽ अनब। ई जे रोज जाइ छलखिन तऽ मंदिर के बाहरे में एकटा एकटा महापापी, एकटा बनिया रहै छलै, दोकान रहनि हुनकर। तो ओ सब दिन के टाल पासन मारे अपन, जे मारे छै तकरा तऽ पता रहै छै जे मारै छियै भाई, जकरा ज्ञान नहि छै ज्ञान नहि छै, लेकिन जान बुझ नर करही ढिठाई ताको नरक लिखा है भाई। एकटा होइ छै कखनो काल, लेकिन ओ जैन से करे, ओकरा मन में रहे जे हम जे ई पाप कऽ रहल छी से हमरा नरक में जाय पड़त। यदि कहीं ब्रह्मचारी जी हमर कोनो वस्तु भगवान के भोग लगा देथिन तऽ हमर पाप नष्ट भऽ जायत। ओ सब दिन कहि देथिन राधे राधे सरकार, कनि हमरो याद पड़नि गुरुजी मना केने छथि एकर सामान नहि ले ले। एक दिन बड बरखा होइत रहे, सब दिन को टोकि दैन। ब्रह्मचारी जी सोचलनि जे आइ जे छै बरखा होइते छै, कतऽ जा मांगे, एकरे से लऽ लै छी। ओ चाउर दालि सब देलकै, भगवान के भोग लगा देलखिन। तऽ भगवान तऽ भगवान छथिन, समदर्शी मोहे कह सबको। समदर्शी मोहे कह सबको। भगवान समदर्शी छथिन, जेना आगि में चानन दियो तैयो खा लेथिन, खचर लत्ती दियो तैयो जरा देथिन, गंगा में पतित व्यक्ति जते नहाय ले तकरो स्नान करा देथिन, धर्मात्मा तकरो स्नान करे ले देथिन। सूर्य भगवान के किरण पतित व्यक्ति हो, पापी हो, धर्मात्मा हो, सबके लिए बराबर। समदर्शी मोहे कहा प्रिय सो, समदर्शी मोहे कहे सबको। सेवक प्रिय अनन्य गति सो, सेवक प्रिय अनन्य गति सो। समदर्शी मोहे कह सबको, समदर्शी मोहे कह सबको। सेवक प्रिय अनन्य गति सो, सेवक प्रिय अनन्य गति सो। अनन्य गति सो, अनन्य गति सो। भगवान समदर्शी छथि। भगवान कहाँ किछु भोग लगा देबै ने स्वीकार कऽ लेथिन। ई तऽ हमर अहाँके विचार है ने जे हम हुनका की भोग लगेबियै। आगिमे अहाँ विष्ठा दऽ दियौ ओहो खाक भऽ जेतै, आगिमे चानन दऽ दियौ खाक भऽ जेतै, लेकिन हमरा अहाँके लेल नहि, सबठाम भावे से नहि हेतै। नहि नहि, भाव से तऽ जे भेटै से खा लेबाक चाही, ग्रहण कऽ लेबाक चाही, ई बात नहि छै। भगवान के भोग लगेलखिन। जखन गुरुजी के आगू में थारी एलनि, जाकि गुरुजी के दृष्टि गेलनि ओ भोजन पर, बुझि गेलखिन ई पतित व्यक्ति के अन्न आनि के भगवान के भोग लगा देलखिन। समर्थ गुरु रामानंद जी श्राप दऽ देलखिन ओहि बटुक के जे हमर बात के काटि के और अहाँ ई पतित व्यक्ति के अन्न भगवान के भोग लगा देलियनि, हम श्राप दै छी अहाँ नीच वंश में जाके जन्म। कतऽ ब्राह्मण वंश में जन्म भेल, जाति सतेषु लभते भुवि मानुषत्वम, संसार में 100 प्रकार के जाति, ताहिमे ब्राह्मण शरीर के अद्भुत महिमा, सबसे अंतिम शरीर ब्राह्मण शरीर देलखिन। ओहिके बाद मोक्ष होइ छै व्यक्ति के। जय श्री राधे। दियौ ने, ओ बिछा दियौ, ओ बिछा दियौ। हाँ, गुरुजी श्राप दऽ देलखिन, वएह रैदास भऽ कऽ जन्म लेलथि। जन्म तऽ लऽ लेलखिन ओ बच्चा, चमार के घर में जन्म भेलनि। आब ओ पूर्व जन्म के संस्कार हुनका छै ने, आब ओ दूधे ने पीथिन बच्चा, जे हम केना एहि माय के दूध केना पीब, हम तऽ पूर्व जन्म में एना रही, ई रही, महात्मा रही। 7 दिन तक बच्चा दूध नहीं पीलकै। आब घर में कन्ना रोहट देखियो, एते सुंदर बेटा भेलै आ दूधे नहीं पीबै छै। कते भाव भक्ता सब आबि कऽ जंतर मंतर टोना टापर, लेकिन ओ बच्चा किया पीते दूध? ओ मोन में निहारने छथिन जे दूध नहीं पीब मरि जायब, लेकिन दूध नहीं पीब। एक दिन गुरुजी जाइत रहथिन रोड पर दऽ कऽ गंगा स्नान करै लए, काशी के घटना छियै। ओहि बच्चा के पिता आबि कऽ पैर पकड़ि लेलखिन, चरण पर खसि पड़ल, सरकार अहाँके कृपा से एकटा बच्चा घर में भेल, लेकिन देखियौ बच्चा दूधे नहि पीबै छै। गुरुजी तऽ अंतर्यामी बुझि गेलखिन हमरे चेला छी। अंगना में पहुंच गेलखिन, अंगना में जाके बस एके बेर कहलखिन, बच्चा जे भऽ गेलै से भऽ गेलै, दूध नहि चुआइ छै, दूध पीबू, मायके दूध छियै, दूध पीबू, दूध पीबू, मायके देल कोनो भी वस्तु अपवित्र नहि छै, पीबू। तखन बच्चा दूध पीबऽ लगलखिन। वएह भेलखिन संत रविदास। एते प्रेम रहन भगवान से भक्ति। एक बेर भगवान उनका पारस मणि पत्थर इनके देलखिन। तऽ ई पारस छियै संत वेश में, ई हम अहाँके राखि दै छी अहाँके कुटिया में, हम अबै छी कुंभ नहा के 1 महीना बाद। कहलखिन सरकार खोइस दियौ। आ 1 महीना के बाद एलखिन तऽ पुछलखिन हमर पारस मणि कतऽ है? कहलखिन हमरा ओतऽ जहिना टैंक गेलहुँ तहिना टैंक राखल। आ जेकि भगवान देखा देलखिन लोहा से सोना बना कऽ, लेकिन हुनका पर कोनो फर्क नहीं। एहन निर्लोभी लोग रहथिन रविदास जी। भगवान हुनका से जुत्ता सियावे लगे छलखिन। हुनकर नियम रहनि जे जे आमदनी हैत ओकर आधा भाग पहले महात्मा के सेवा के लेल, आधा आब जे आधा बचलनि तकरा 2 भाग, 1 भाग पत्नी के दऽ दै छलखिन आ 1 भाग दान करी देलनि। एक दिन जाइत रहथिन पंडित सब गंगा स्नान करे लए। सरकार कतऽ जा रहल छी? गंगा स्नान। कनि हमरो दिस गंगा महारानी के दऽ देबै। जाके दऽ देलखिन। कहलखिन लेकिन कहबनि गंगा जी के जे रैदास जी देलथि हन। पंडित सब नहाय काल में देलखिन ई रैदास देलक। गंगा महारानी अपने हाथ बाहर कऽ के लऽ लेलखिन। अब पंडित जी सब जेथिन तऽ कहलखिन रुकू रुकू, कनि हमरा दिस हमर भक्त के कनि एकटा भेंट दऽ देबै, एकटा सोना के कंगन कंगना पहिन कऽ देलखिन। हुनका लोभ भऽ गेलनि मोन में, ओ किया देथिन रैदास के जाके, वह आबि कऽ महाराज के देलखिन। महाराज अपन महारानी के देलखिन। महारानी कहलखिन जखन एकटा देबे कलहुँ तऽ एकटा और दिअ, दुनू हाथ में ने पहिरबै, अब इनके दिअ। महाराज पंडित जी कहलखिन दोसर दिअ, और दोसर कतऽ से देथिन? ओ तऽ गंगा महारानी देने छथिन। आब पंडित जी फंसि गेलै, सब पहुंचला हुनके लग, रैदास जी लग, हमर जान बचा दिया नहीं तो हमर राजा वध करा देता। राजा अनाउंस कर दिलखिन जे अगर 10 दिन का भीतर दोसर कंगना नहीं एतै तो पंडित जी के वध समाप्त। तो ओतै बैसल बैसल जे कठोता में चमड़ा धोइ छलखिन हैं, रैदास जी प्रार्थना केलखिन गंगा महारानी ओतै प्रकट भऽ कऽ कंगन दिलखिन। ओतै दिलखिन जे मन चंगा तो कठौती में गंगा। लेकिन ई मन चंगा के लेल पहले देखियो, पहले इतिहास सुनियो, पहले कना मन चंगा। हाँ, केवल कही दिला से, केवल कहला से कतेक भजन केने रहथिन, कतेक गुरु के सेवा केने रहथिन, केहन वैष्णवता रहन रैदास जी के। एक बेर केओ पुछलकनि अहाँ कोन जाति के छी अहाँ, तऽ देह के चमड़ा चीर देलखिन और चमड़ा के भीतर में सोना के जनऊ देखा देलखिन। पूर्व जन्म जे गुरु जी देने रहथिन से देखा देलखिन, जिनका से मीराबाई दीक्षा प्राप्त केलथि। मीराबाई के मंत्र के देलखिन संत रैदास जी। हम अहाँ बड पूजा करै छी तऽ भगवान लोक के कहै छी जे अकच्छ रहै छी, पूजा करऽ पड़ैया, बड भगवान भऽ गेलथि, फूल तोड़ऽ पड़ैया, अर्घा पंचपात मजऽ पड़ैया, गहबर नीपऽ पड़ैया, लोक कहै छै ने लोक एक दोसर के। तऽ हम अहाँ चाहै छी जे भगवान से के पूजा पाठ केना छूटै। रैदास कहै छथिन जे भगवान हमरा पकड़ि लेने छथि, भगवान केना छूटता। अब कैसे छूटी राम नाम रट लागी। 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 हमरा अहाँके लोक से कहै छनि यौ भगवान के भजन नहीं कैल है, हमरा आशीर्वाद दिअ कनि भजन करी। रैदास जी कहै छथिन ई भजन छूटत केना, ई तऽ पकड़ि लेने। कैसे छूटी राम नाम रट लागी। अब कैसे छूटी राम नाम रट लागी। प्रभु जी प्रभु जी प्रभु जी तुम चंदन हम पानी प्रभु जी तुम चंदन हम पानी। उपमा दऽ रहल छथिन, इएह भजन छियै। एकर मुख्य पाती छै, कैसे छुटी राम नाम रट लागे। अंतरा छियै, तुम चंदन हम पानी। कहलखिन जेना चानन के पानि नहि छोड़ै छै आ पानि के चानन नहि छोड़ै छै, संपर्क अन्योन्याश्रय संबंध छी, तहिना अहाँ पकड़ि लेने छी हमरा। तुम चंदन हम पानी, तुम चंदन तुम चंदन हम पानी। जाकी अंग अंग बास समानी, जाकी जाकी अंग अंग बास समानी, जाकी अंग अंग बास समानी, जाकी जाकी अंग अंग बास समानी। कैसे छूटी राम नाम रट लाई, अब कैसे छूटी राम नाम रट लाए। अब कैसे छूटी राम नाम रट लाई। अब कैसे छूटी राम नाम रट लाए। तो भगवान के एहन भक्त भेलखिन रैदास जी। देवर्षि नारद जी कहै छथिन, पवित्रते ने कतौ देखलियै हम, कतेक तीर्थ गेलहुँ, कते जगह गेलहुँ, साधु संत महात्मा गृहस्थ सन्यासी वानप्रस्थी सब पाखंड में लागल, कर्म से मतलब नहीं छै। देवर्षि नारद जी कहै छथिन, ई देखैत देखैत कलयुग के प्रपंच देखैत देखैत वृंदावन के यात्रा केलहुँ, आ जखन वृंदावन गेलहुँ सीरीज लग सके बेस के कंट्रोल करू। देवर्षि नारद जी जखन वृंदावन गेलखिन तो वृंदावन में की देखलखिन, देखियो, एका तु तरुणी तत्र निसन्ना खिन्न मानसा। एकटा स्त्री के देखलखिन सिंहासन पर बैसल, दहो नोर बहैत कहीं रहल, आगू में दूटा बूढ़ा फक फक करे, जर्जर पूरा शरीर, और ओ कहीं रहल छाती पीटे। बाबा गेलखिन, देखलखिन छाती पीटे। बाबा सबके हृदय मक्खन सनक होइ छै, संत हृदय नवनीत समाना। जाके पुछलखिन, देवी अहाँ कष्ट की है, अहाँ किया कहि रहल छी? अहाँके जे हम ठाट बाट देखै छी, जेना लगे महारानी सनक, लेकिन कोन एहन विपत्ति है जहाँ कहि रहल छी? तो स्त्री के रहथिन पता है? भक्ति महारानी। भक्ति महारानी ज्ञान वैराग्य, बेटा बूढ़ भऽ गेल छथिन, जर्जर भऽ गेल छथिन, बेटाक विपैत से द्रवीभूत भेल कष्ट में तो देवी कहि रहल। बेटा के भले कष्ट नहीं हो, माय के लेल, माय के तऽ कष्ट रहै छै बेटा। भक्ति महारानी पूरा परिचय देलखिन। अच्छा, भक्ति महारानी के दुर्दशा किया भेलनि है? भक्ति महारानी के मन में अभिमान भऽ गेलनि जे हमरे द्वारे भगवान के लोग पूछे छै। लोक अभिमान, हमरा अहाँके अभिमान बने ने, हमरे द्वारे ओकरा लोग पूछलकै नहीं तऽ पूछते। प्रेम है तो अभिमान किया? प्रेम में तो सम्मान हेबाक चाही, आत्मसमर्पण हेबाक चाही। भगवान अंठा देलखिन, भगवान के अभिमान प्रिय नहीं छै। भगवान अंठा देलखिन तो भक्ति महारानी के लोग सब जर जर कऽ देलकै। हाँ, वो भक्ति महारानी के नहीं छै, हम तो जवान छी, हमर बेटा मरना सन जे घड़ी ने मरल है, हमरा रहे तो हमर बेटा मरि जाते से बेसी कष्टक बात की? देवर्षि नारद जी कहलखिन, माता राम, एमे ककरो दोसर के दोख नहीं छै, कलयुग के कारण भऽ रहल छै ई सब चीज। कलयुग जखन एतै ने तऽ तपसी धनवंत दरिद्र गृही कलि कौतुक जात न तात कहीं। सुख चाहती मूढ़ न धर्म रता। एहि कलयुग एला पर लोग को सुख जरूर चाही लेकिन धर्म नहीं चाही। सुख तो सबके चाही माताराम, लेकिन धर्म नहीं चाही। अखन ई धर्म कऽ रहल छी तऽ बैसऽ पड़त नीचा मे। हमहूँ बैसल छी, अहूँ बैसल छी, स्वाभाविक छै। अहाँ नीचा मे बैसल छी तऽ अहाँके जार कर्म कम होइत है, हम ऊपर मे बैसल छी जार बेसी होइए, होइ छै ने? नीचा वाला की रहै छै जे हम कनि उचगर पर नहि बैसल छी। यदि हम उचगर पर बैसल छी तऽ कनि जिम्मेदारियों बेसी बनै छै। कलयुग के प्रपंच में व्यक्ति ओझरा गेलै। यह जखन श्रीदेवी जी कतौ से बजा लेतियन, ई खचाखच भरल रहते, एना ई छोरा सबको देखते हैं, एना झगड़ा करते हैं। यदि कतौ श्रीदेवी जी आबि जाओ तहन देख लियो भाई, तखन तऽ चमत्कार भऽ जाइ छै। लेकिन कथा छी, कथा तऽ वएह लेतै। हीरा के मोल तऽ जौहरी बुझै छै, भिखारी तऽ नहि बुझतै। मूर्ख व्यक्ति तऽ हीरा के मोल नहीं बुझते। हीरा के महत्व अलग छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। देवर्षि नारद जी कहलखिन, देखियौ भक्ति महारानी, अहाँ भक्ति छियै। कलयुग में भक्ति के वर्चस्व छै, लेकिन ज्ञान और वैराग्य के पूछते नहीं। ज्ञान चाही ककरो, सब अपने ज्ञानी छियै। व्हाट्सएप मैसेंजर वाला ज्ञान, 4 घंटा बैस के ज्ञानक बात सुनते लोग। आ यदि कहीं ज्ञानक बात हेबऽ लगो तो लोग देखबे किछु व्यक्ति उम्हर गप करे, किछु व्यक्ति उम्हर गप करे। आ गीत नाद सुना दियो तो खूब ताली, हरि बोल। लेकिन ज्ञानक बात कहियो तो ज्ञानक बात क्या सुनते? हे भक्ति महारानी, कलयुग के प्रपंच के कारण ज्ञान वैराग्य बूढ़ भ गेला, लेकिन अहाँके वचन दै छी हम जे अहाँके तीनू गोटे के स्वस्थ करायब। देवर्षि नारद जी वेद वेदांत गीता पाठ सुना देलखिन, लेकिन भक्ति के कल्याण नहीं भेलै, ज्ञान वैराग्य कल्याण नहीं भेलै। आब तऽ देवर्षि नारद जी आश्चर्यचकित भऽ कऽ अनमनस्क भऽ गेल कि आकाशवाणी भेलै, नारद जी अहाँके परिश्रम व्यर्थ नहि जायत, कोनो संत महापुरुष से कॉन्टेक्ट करू, संत महापुरुष अगर भेट जेता कल्याण। देखियो महात्मा के माध्यम से कल्याण, संत से कल्याण। जीवन कतेक सुंदर बात के रामचरित मानस कखने राम कथा भेलै ठेंगा में। भगवान कहै छथिन लक्ष्मण जी से, भगति तात अनुपम सुख मूला, मिलही जे संत हो ही अनुकूला। भक्ति परम सुखकारी छथिन, अनुपम चीज छथिन भक्ति। लेकिन भक्ति भेटतैत केना? जखन कोनो संत भेट देता, संतक कृपा से भक्ति महारानी। देवर्षि नारद जी कहि रहल छथिन, सनकादिक ऋषि से भेंट भेलनि, या हमर दुख दर्द है, ताहि दुआरे दौड़ के जाइत रही, भगवान से जाके पूछबनि, अहाँके दर्शन भऽ गेल, बड़ा खुशी के बात। सनकादिक ऋषि कहलखिन, एहि लए अहाँके कतहु जायके कोन काज छलै? याद करियौ, जाहि दिन महर्षि वेद व्यास जी के चिंता भेलनि तऽ अहीं भागवत सुना के कल्याण केने रहियै। श्री भागवत कथा का आयोजन करू, भक्ति ज्ञान वैराग्य के पूछे संपूर्ण विश्व के कल्याण भऽ जेतै। बोली प्रेम से भागवत भगवान जय हो। एक गोटे के पूछे, करोड़ों भक्ति, करोड़ों ज्ञान और वैराग्य कल्याण एकटा भागवत का पाठ। ताहि दुआरे हे भक्ति महारानी, हे नारद जी, चिंता नहीं करू, भागवत का आयोजन करू। हरिद्वार में भागवत का आयोजन भेलै, समस्त देवता, समस्त ऋषि, समस्त वेद, समस्त पुराण सब एलखिन भागवत के सुने के लेल। आ विशेष कऽ के जे वैष्णव जन छथि, जे भगवान के भक्त होइ छथिन, प्रिय भक्त, हुनका वैष्णव कहल जाइ छै, ओ सब दौड़ दौड़ के आबऽ लगलखिन, कियाकि वैष्णव के धन छियै नी। श्रीमद् भागवतम पुराण तिलकम यद वैष्णवानाम धनम, ई असली धन किनकर छियै? वैष्णवक धन छै। राधे हम हमारो धन राधा श्री राधा श्री राधा। हमारो धन राधा श्री राधा श्री राधा। हमारो धन राधा श्री राधा श्री राधा। कनी प्रेम से ताली बजा कर। परम धन राधा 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 राधा। परम धन राधा श्री राधा श्री राधा। एक मिनट, ई श्रोता सब इम्हर के छथिन, अहाँ सब ने एहि लाइन वाला सब श्रोता नहि छी अहाँ सब। यौ बेसी जार होइ छै तऽ जार से बचे के उपाय छै थोपड़ी बजेनाइ। कनि हाथ बाहर करियौ तऽ देखू हाथ कतऽ कतऽ है। हाथ देने छथि भगवान, देने छथि ने। साल से कनि बाहर निकालि के आ ताली बजेबै ने तऽ गर्मी देह में ब्लड सेहो चलऽ लगै छै। कनि प्रेम से हाथ ऊपर करू तऽ। राधा श्री राधा श्री राधा हमार मन राधा श्री राधा श्री राधा। परम धन राधा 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 राधा। हरि बोल। धन राधा श्री राधा श्री राधा। हमार धन राधा श्री राधा श्री राधा। हमारो धन राधा श्री राधा श्री राधा। एक लय में सब कोई मीठी मीठी ताली के साथ। क्या बात। हमारो धन राधा श्री राधा राधा। हमारो धन राधा श्री राधा श्री राधा। संतों का धन राधा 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 राधा। संतों का धन राधा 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 राधा। हमारो धन राधा श्री राधा श्री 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 राधा। हमारो धन राधा राधा श्री राधा। हमारो धन राधा श्री राधा श्री राधा। राधा श्री राधा श्री राधा। राधा श्री राधा श्री राधा श्री राधा श्री राधा श्री राधा। राधा श्री राधा श्री राधा। हमारो धन राधा तीसरी राधी। बड़ा प्रेम से गंगा के तट पर भागवत कथा। श्री भागवत पीयूष पानाय रस लंपटा। रस लंपट, लंपट मने भेलै लोभी। तऽ कथी के लोभी? भागवत कथा के लोभी श्रोता सब दौड़ऽ लगलै। आइ तक देखलियै ककरो भागवत सुनै लए दौड़ के जाइत? जल्दी चल, छूट जेतो, छूट जेतो, छूट जेतो। ट्रेन पकड़े लए जाइ छियै ने, छूट गेलो तऽ गड़बड़ा जेतो, रुपैआ खर्च भऽ जाय। एकर महत्व के दै छै? आ किछु व्यक्ति के तऽ माइंड में सेट छै, पहिलुक दिन जमा तऽ सातो दिन जा पड़तो, आइ नहि जाय। भगवान का कथा सदा सेव्या सदा सेव्या श्रीमद् भागवती कथा सततम समाचरे। सदा सेव्या, हरदम सेवन करबाक छै, हरदम। ई नहि जे एहि महीना में ई नहि खाए, एहि महीना में ई नहि खाए, एहि महीना में ई नहि खाए। जेना पंचांग उल्टेबै तऽ हरेक महीना में देलखिन एहि महीना में ई नहि खाओ, एहि महीना में ई नहि खाओ। लेकिन कतौ ई लिखल छै एहि महीना में भजन नहि करू, एहि महीना में कथा नहि सुनू? देखाओ तऽ कतौ। दिनानाम नियमो नास्ति कथा श्रवण कारकम मासानाम तथैव च। नहि दिनक नियम, नहि मासक नियम। जखने भक्ति प्रेम भऽ गेल तखने। जेना नींद न जाने टूटल खाट आ भूख न जाने बासी भात। यदि भूख लागि गेल तऽ लोक कहै छै लावा किछो दाग। जएह छै से लाउ गवैया जी लाउ जे छै से। आँय? नहि छै जएह छै से लाउ। आ जखन नींद लागल रहै छै तऽ अहाँ देखैत हेबै ट्रेन ओ बर्थ सीट के नीचा मे लोक जे छै से सुति रहै छै आ नींद नहि लागल रहो तऽ बेड पर नींद नहि होइ छै लोक। बड़ा दिव्य भागवत जी के कथा भेलनि। भक्ति महारानी स्वस्थ भऽ गेलखिन, ज्ञान वैराग्य हरखित भऽ गेलखिन। जखने ज्ञानक प्रचार हेतै तहने ने ज्ञान जवान हेथिन यौ, जहने वैराग्य के प्रचार हेतै तहने ने वैराग्य जवान हेथिन। अहाँ चर्चे नहि करबै कखनो तऽ बूढ़ हेथिन कि नहि हेथिन? जे बूढ़ पुरान के लोक सब चारू दिस से खोज करैत रहल गाम। अच्छा, बूढ़ पुरान के गाम किया नीक लगै छै? सुख सुविधा बाहरो में रहै छै, बेटा पुतोह कहै छै हमरा संगे रह, आ बूढ़ पुरान कहै छै नहि हम गाम में रहबो। तऽ बात सत्य छै, अहाँ लगमे सुख तऽ बात जरूर छै, लेकिन औरदा कम भऽ जेतै बूढ़ पुरान के। आ गाम में सुख नहि छै लेकिन औरदा बढ़ि जेतै। ततेक चारू दिस से लोक खोज के, काका ठीक छी काकी? हाँ एकदम बढ़िया छी। ई जे सुंदर सुंदर बोल वचन जे चारू दिस से होइ छै, लोक के हरियरी बढ़ि जाइ छै, संजीवनी बूटी। आ बाहर में एक नंबर पलंग, एक नंबर जी सोफा, एक नंबर एसी, एक नंबर कूलर, एक नंबर हीटर, लेकिन पूछे वार्ताम पृच्छति कोपी न गे। भरि दिन में कियो नहीं पूछते, बेटो गेले ऑफिस, पुतोह गेले ऑफिस, बढ़िया टक टक छै कि नहीं? कैंसर के रोगी सब कथा सुन सुन के महाराज ठीक भऽ गेलै। किया? आदान प्रदान से लोग जे नहीं बजते, बात नहीं करते, ककरो लग में नहीं जेते, तो ओकर शरीर जर्जर भऽ जेतै। तो भक्ति, ज्ञान और वैराग्य। अखन जे कथा सुनि रहल छी तऽ ज्ञान भऽ रहल है, आ कथा सुनि लेबै तऽ संसार से वैराग्य भऽ जायत, हृदय में भगवान से प्रेम तऽ भक्ति भऽ जायत। ई जतेक एकर प्रचार प्रसार हेतै ओते ने जवान हेतै। जे चीज के मार्केट में जतेक बिक्री होइ छै ओकर वैल्यू ओतेक बढ़ि जाइ छै, ओतेक नया रहै छै हरदम। आ लोग खरीदबे नहि करते तऽ ओ दुकान में ओहिना राखल राखल जर्जर भऽ जाइ छै। भागवत सुन के भक्ति महारानी कल्याण भऽ गेल। भक्ति महारानी वचन देलखिन सबके, देवर्षि नारद जी के कृपा से हमरा ई प्राप्त भेल है। आइ से वचन दै छी, जे जगह पर कथा कीर्तन हेतै ओहि जगह पर हम निवास करब, आ जे सुनते तिनका हृदय में जाके बैस जेबै। भक्ति सुतो तो तरुणो गृहीत्वा प्रेमैक रूपा सहसा विरासीत, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे नाथे तिनामानि मुहुर वदंती। कीर्तन करैत बड़ा प्रेम भाव से नारद जी पूछै छथिन जे ई कथा सुनला से आइ जे हम देखलियै एतेक पवित्रता देख रहल छियै जे एहि जंगल में रहे वाला पशु पक्षी तक पवित्र भऽ गेलै, जानवर सब सुधरि गेलै, मनुख किया नहीं सुधार हेतै भाई? एहि कथा के सुनला से कोन कोन पाप नष्ट होइ छै से कनि बुझा के कहि दिअ। ई जे बुझल रहतै जे फलां पाप केने छी तऽ हम सुनब, उपाय करब। जेना दवाई जे बनै छै तऽ ओकर लिखल रहै छै ने, ई दवाई खेला से ई रोग ठीक, ई रोग ठीक, ई रोग ठीक, नहि रहै छै? ठीक तहिना ई कथा सुनला से ककर ककर उद्धार हेतै से हमरा कहू। सनकादिक ऋषि कहलखिन ककर नहि हेतै से कहू। अरे महाराज, एहि संसार में जतेक जीवित प्राणी छै तकर तऽ हेबे करते, अगर मरलहाओ व्यक्ति सुनि लेतै तऽ ओकरो कल्याण भऽ जेतै। नारद जी कहलखिन ई नहि मानब, जीवताहा लोक सब तऽ अबिते नहि छै सुनै लए, मरलहा लोक सब कतऽ से एतै? की एक बार प्रेम से कहियो राधे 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 राधे। आवाज नहीं आयल, कनी जोर से कहियो। व्रत में छी अहाँ सब, कनी एक बार और जोर से कहियो। हाँ, आब लगे कनी टमनगर जगह। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। कहलखिन जीवित व्यक्ति तो सुनबे नहीं करते तो मरल व्यक्ति केना सुनते? कहलखिन उदाहरण सुना दी छी। अत्रेवोदाहरिष्ये हम इतिहासम पुरातनम। पुरातन इतिहास अपना देश के एकटा सुना देलखिन। एकटा आत्मदेव नामक ब्राह्मण रहे, हुनकर पत्नी के नाम रहे धुंधली। आत्मदेव दी चारू वेदक विद्वान, लेकिन पत्नी कनी गड़बड़ स्वभाव के रहथिन, संतान नहीं भेलनि। संतानक सुख के कामना से चिंतित भऽ के आत्मदेव जी आत्महत्या करे के लेल जंगल चलि गेला। बेटा नहीं है, मरिए जाए, सबके छै, हमरा नहीं। महाराज जी कष्ट एहि बात के नहीं छै जे हमरा ई चीज नहीं भेल, हमरा नहीं भेल तऽ नहीं भेल, हमर पड़ोसी किया भऽ गेलै ई चीज। बात कष्टक ई छै, हमरा नहीं हेतै ठीक छै भाई, कम से कम ओकरो नहीं होइतै, ओकरा भेलै तऽ हमरा किया नहि। इएह कंपटीशन छै और इएह दुखक कारण छै। बात भेलियै कि नहि? अगर ई कंपटीशन नहि हो तऽ दुख नहि हेतै। हमरा नहि भेल तऽ ठीक छै भाई, ओकरा भऽ गेलै, हमरा नहि। आत्मदेव जी सोचै छथि एहिसँ बढ़िआँ मरिए जाय, जंगल गेला मरे के लेल। तो भगवान के दया लागि गेलै, भगवान मनुष्य शरीर देलखिन हँ, अनमोल छै ई मानव जीवन, अनमोल ई जीवन छै महाराज। आत्मदेव जी महाराज के बुझबऽ लगलखिन, शृणु विप्रमया तेद्य प्रारब्धम तब विलोकितम सप्त जन्मावधि तव पुत्रो नैव नैव च नैव च नैव च। हे ब्राह्मण, 7 जन्म तक अहाँके संतानक सुख नहीं है, अहाँ किया बेकारक कष्ट कऽ के अहाँ मरि रहल छी? अहाँके मानव शरीर देल गेल, एतेक अहाँ पूजा पाठ, एतेक धर्म कर्म, एतेक विद्वान, एकरा बांटू, एकरा जतेक बांटि देबै ओते धिया पुता अपने अपना नहीं है। तो जकरा जकरा सिखा देबै, ज्ञान दै वाला के पिता कहल जाइ छै, आ ज्ञान लै वाला के पुत्र कहल जाइ छै, शिष्य कहल जाइ छै। तऽ जतेक लोक के कल्याण भऽ जेतै ओ अपन संताने ने, नहीं अपन संतान अपना भेल तऽ एकेटा मे ओझरायल छी, आ अपना नहीं हुए तऽ लाखों संतान अपने। अब देखियौ एखन अनिरुद्ध जी महाराज के कते बूढ़ माता सबके सेवा कऽ रहल छथिन, कते बच्चा सबके पढ़ा रहल छथिन। ई सेवार्थ काज छै कि नहि छै? ताहि दुआरे अपना यदि भेल तऽ एकटा मे ओझरायल रहब, आ नहि भेल तऽ पूरा संसार मे सबके अपने मानि लियौ। अयम निज परो वेति गणनाम लघु चेतसाम उदार चरितानां तु वसुधैव कुटुम्बकम। संपूर्ण वसुधा अपने, सब अपने। आत्मदेव जी के नहीं सेट कर। आत्मदेव जी कहलखिन हम तो बेटा द्वारे व्याकुल छी, बेटा दऽ देब तऽ गप मानब, नहीं तऽ नहीं मानब। कहलखिन यौ बेटा से सुख नहीं होइ छै, लेकिन नहीं मानलखिन। महात्मा जी एकटा फल निकालि कऽ देलखिन, जाओ जाके अपना पत्नी के देबनि तऽ बच्चा हैत अहाँके, आ यदि अहाँके इच्छा है जे इएह मे सुख होइ छै तऽ जाके देखियौ जे सुख कथी मे होइ छै, जाके देखियौ। आबि कऽ श्रीमती जी के देलखिन तऽ श्रीमती जी हिनकर कंट्रोल से बाहर रहथिन। जकरा बेसी दुलारू बना देबै, माथा पर चढ़ा लेबै, तऽ आउट ऑफ कंट्रोल भऽ जायत भाई, ओ चाहे कियो हुए। नहीं लोग कहै छै कपार पर बैसेने छी, ओ कपार पर नहीं बैसेने रहथिन, लग्गी गैर के बैसा देने रहथिन साफ सुपर। वो धुंधली क्या बात मानती, वो खेलखिन तो नहीं है। कतेक पैघ दुष्कर्म केलखिन हो धुंधली महारानी, अपन बोहिन के बच्चा के अपन बच्चा बना लेलखिन, लेकिन अपने फल नहीं खेलखिन। पेट में गेरुआ बहन के खा लेलहुँ, ई झूठ बाजि देलखिन। झूठ बहलखिन कि नहीं? आ गाम वाली बोहिन जे रहन से कहलखिन हम बच्चा अपन दऽ देबो चुपचाप, कहीं हमरे बेटा भेल। धन के लोभ में ओ बोहिन अपन बेटा बेच लेलक, अपना स्वामी के झूठ कहि देलखिन। लेकिन फल की हेतै भाई? तऽ फल तऽ भगवान जकरा लेल पठेने रहथिन तकरा लेल पहुंच गेलै। आत्मदेव जी के द्वार पर एकटा गैया रहनि, ओ गैया खुआ देलखिन, गाय गर्भवती भेलै। धुंधली महारानी के धुंधकारी सनक बेटा भेलनि, बहिन के बेटा। ओ गाय के साक्षात गोकर्ण जी महाराज, गाय के पेट से जे बच्चा भेलै गोकर्ण जी। संक्षिप्त में सुना रहल छी। गोकर्ण जी कनिए दिन में ज्ञानी भऽ गेलखिन, आ जकर माये खराब तकर बच्चा केहन। सबसे बेसी संस्कार माँ से होइ छै बच्चा के। 90% संस्कार माँ के कोख से बच्चा के प्राप्त होइ छै, 10% पिता। तो जकर माए के देखियो छल कपट झूठ पाप, लोक से झगड़ा केने, कलह केने, लोक वार्ता रता क्रूरा प्रायसो बहुजल्पिका, सबसे झंझट करे वाली, सबके चुगली करे वाली। स्कंद पुराण में दिलखिन महाराज जी जे अगर केओ पापी व्यक्ति छै और अगर ओकर नाम अहाँ मोन में सोचि लेबै, ओकर ध्यान कऽ लेलिए, ओकर चर्चा कऽ लेलिए, तो ओकर दसम अंश पाप आबि जायत आ हमर अहाँके पुण्य ओकरा लगमे चलि जायत। अगर ओ 100% पाप केलकै तऽ 10% हमरा अहाँ लगमे आबि जायत। स्कंद पुराण में देलखिन ई बात। आ यदि ओकर निंदा कथा लोग खूब मन से ठीके कहै छथिन, ठीके ठीक, लोग बैसल अपन सुनैत रहैया, हम सब कनी काल बेसी कहि देबै तऽ लोग कहते लेट भऽ जाए, लेकिन निंदा वाला गप सब होइत रहते तो कोनो लेट तेट नहीं, भरि रहत। एक बेर अबैत रही तिरुपति बालाजी से गंगा सागर एक्सप्रेस में कलकत्ता के माध्यम से, तो दूटा गिरहत्री के देखलियन भरि राति गप करैत, भरि राति। तो भोर जखन भेलै, हमरा सब स्वभाव की है, लग में गप सब होइत रहै छै तऽ नींद नहि होइ छै, एकदम निश्चिंतता चाही। तो भोर में उनका पूछलनि, माता जी अहाँ सब दुनू गोटे एके घर के? तऽ नहीं नहीं, हमारी जान पहचान के नहीं छै, हिनकर घर छनि बरौनी, हमर घर लोकही। हम कहलियै तखन एते, आ यदि एक ठाम रहितै तखन गलत रहे ने। ओ हमरा घर में एना, हमरा घर में एना, हमर दियादनी एना, हमर सास एना, हमर ननद एना, हमर बर एना, भरि राति अहाँके ओ कबर कछुआ चलैत रहत, कचबचिया कचबच करे भरि राति। ई लोक के खूब नीक लगै छै, लेकिन जैसे कल्याण हेतै, भगवानक पूजा कथा होइत रहत तऽ लोक सब हल्ला कऽ रहल है, भगवानक पूजा होइए होइए, ओहिसँ कोन मतलब छै? गेल छै प्रसादी लै लए, एहिसँ बढ़िआँ तऽ प्रसादी अहाँ ऑनलाइन पठा देब अङ्गनामे, किया एलहुँ? छै नहि हेतै? ऑनलाइन प्रसादी अङ्गने अङ्गने पहुँचा दियौ भाई। एतऽ तऽ गप करैके लेल एतऽ तऽ श्रोताक काज छै, आ श्रोता कर्तव्य की छी? श्रोता मने होइ छै सुनने वाला। तो धुंधली महारानी के कुचक्र से धुंधकारी सनक बेटा ल लेलथि। राकस जे होइ छै ने से राकसे होइ छै। राकस केवल पड़ोसी के लेल नहि होइ छै, अपनो लेल राकसे होइ छै। राकस जे केओ पोसि ले, एक आदमी सांप पोसि लेलकै, कनि दिन पहिलुका बात कहै छियै, आज तक पर में दैत रहे टीवी पर में, सांप पोसि लेलक आ ओ सांप के संगे खले। एक दिन सांप धो लेलकै मुंह के, से जे धो लेलकै तऽ गलफर फाड़ि देलकै सांप, तत्क्षण मौत भऽ गेलै। एकटा स्टेज पर का गप कहै छै, आइ काल्हि झांकी वाला सब सांप लऽ कऽ सेहो चलै छै, ऑर्केस्ट्रा वाला सब जे ई मैथिली प्रोग्राम ई सब जे भऽ रहल है ओहिमे झांकी वाला सब सद्य सांप लऽ कऽ सेहो जाइ छै, भोला बाबा के गर्दन भरि कऽ एकठाम डांस होइत रहै अहाँके, आ ओ महादेव बनल रहथिन, आ ओहिके अप्सरा सब नचैत रहथिन, आ ओहिके अहाँके ओ लगा देलकै कैसियो वाला बीन वाला नागिन डांस, ओ अहाँके डांसरे के काटि लेलकै अहाँके, तत्क्षण स्टेजे पर मौत भऽ गेलै ओकर। अहाँ वीडियो देखने हेबै। तऽ साँप जे पोसबै अहाँ तऽ साँप केवल पड़ोसिए के लेल नहि हेतै, अपनो लेल हेतै ने। राकस जे पोसबै तऽ राकस कोनो दोसरे टा करतै, आ जाहि दिन ओकरा नहि भेटतै ताहि दिन जेना डाइन भूत पूजैए, भूत पोसैए, कतेक दिन तक जाबे तक खुराकी दैत रहबै ताबे, आ जाहि दिन नहि खुराकी देला ताहि दिन गोविंद आय नमो ताहि दिन अहीँके धऽ लेतो। ओकर सिद्धांत छै हमरा खुराक चाही। धुंधकारी जे छथिन से धुंधकारी छथिन, तऽ धुंधकारी केवल अनकेला अनकेला नहि ने, अपनो ले ने। जाबे सिखेलखिन तऽ दोसर के कष्ट देलखिन, दोसर के उपद्रव केलखिन। ओ करे की तऽ बच्चा के पकड़ के इनार में दऽ दे। बूढ़ पुरान जे कहथिन बौआ कनी रोड कनी टपा दिअ मंदिर पर जाय, बाबा चलू चलू, हाथ पकड़ के जाके इनार लग में जाके धकेल देन, पोखर में धकेल देन बूढ़ पुरान के, घरे घरे चोर के नहीं, बेश्या संग दुष्कर्म के नहीं, मदिरा के पान के नहीं। कनी दिन तो नीक लगे छै लोक के, हमर बेटा भने हिनका जे छै से कष्ट दऽ रहल छनि, हाँ गैर पढ़ै छनि, लेकिन जखन ओ पैघ भेलखिन तऽ अपनो माय बाप के संगे तेहने व्यवहार केनाइ चालू केलखिन। आत्मदेव जी बुझेलखिन हम पंडित छी, ज्ञानी छी, हमर बेटा कतौ कुकर्मी हुए। उठा के पटक देलकै, छाती पर चढ़ के एक दा पितरो ताड्य लगलनि मार। वएह दिन सबटा गर्मी निकालि देलकनि। आ ओहि दिन मोन पड़लनि महात्मा जी कहने रहनि जे संतान से सुख नहीं हैत। राजा सगर के नहीं भेलै, 60,000 बेटा भगवान देलखिन। राजा चित्रकेतु के नहीं भेलै, उग्रसेन के नहीं भेलै, सुख भेलै। देखो तो हमरा कनिया उग्रसेन जी के 10टा बेटा रहे, एकोटा बेटा काजक नहीं भेलै। राजा भरत जी के 9टा बेटा भेलनि, एकोटा के उत्तराधिकारी नहीं बनेलखिन। शांतनु जे मोह में बियाह केलथि, एकोटा बेटा काजक नहीं भेलनि। एकटा भीष्म पितामह, केवल भीष्म पितामह, आ सेहो बेचारा प्रतिबंधित भऽ गेला। जे सत्यवती के मोह में पड़लथि, वह सत्यवती के मोह हस्तिनापुर के गर्त में दऽ देलकी कि नहीं? जकरा भीष्म सनक बेटा भऽ जाओ, एक बार दोसर चीज के कामना। लेकिन ईमान शांतनु वाला बात नहीं, हमर अहाँ के बात छी। शांतनु तो एकटा माध्यम छिया। हमर अहाँ के मन वहने हम सुख तकै छियै, आ सुख ताके वाला व्यक्ति के दुख बर्दाश्त नहीं होइ छै। जे खाली सुखे तकते ओकरा दुख बर्दाश्त नहीं होते। धुंधकारी तबाह कऽ देलखिन। आत्मदेव जी महाराज कानऽ लगला जे बेटा के कष्ट में हम आत्महत्या करे लए गेल रही, कना के मांगि के बेटा कहलहुँ और वह बेटा आइ हमरा मारि रहल है। कानऽ लगलखिन। तो गोकर्ण जी महाराज तो गोकर्ण पंडितो ज्ञानी धुंधकारी महाखल। गोकर्ण जी आबि कहलखिन पिताजी अहाँ तऽ ज्ञानी स्वयं छी, इस दुनिया में सुख छै कतौ? कनी देखाउ तऽ हमरा। न चेन्द्रस्य सुखम किंचिन न सुखम चक्रवर्तिना सुखमस्ति विरक्तस्य मुनिः एकांत जीविनः। न इंद्र के सुख छै ने राजा। लोक कहै छै राजा के बड सुख हेतै, लेकिन राजो के सुख नहीं छै, इंद्र के सुख नहीं छै। इंद्र के मन में रहे छै जे कहीं कोनो महात्मा ने बैस के लेता भजन करे ले, हमर राजगद्दी ल लेता। राजा के मन में टेंशन रहे छै कहीं पड़ोसी राज्य ने अटैक क दे। विधायक के मन में टेंशन रहे छै कहीं बेसी पार्टी उजरगर भ गेलै त हमरा हटा के ओकरा ने बना लो, एकरा बेर टिकट नहीं भेटे हमरा। टेंशने में त रहे छै सब, ककरा नहीं टेंशन, सबके टेंशन। लेकिन एक व्यक्ति संसार में छै जिनका कोनो टेंशन नहीं छै, ओ छथिन भगवानक भक्त। जे भगवान के भक्त छथि वास्तविक में, हुनका कोनो टेंशन नहीं छै। हे पिताजी भगवान के शरण में चलि जाओ। धर्मम भजस्व सततम त्यज लोक धर्मान। लौकिक धर्म छोड़ू, परम धर्म का आश्रय लिअ। तखन भक्त टूटलनि। ओहि की छै, जखन अपना व्यक्ति से व्यक्ति के दंड भेटै छै ने, तखन व्यक्ति सुधरै छै। भगवान के शरण में गेलथि, आत्मदेव जी कल्याण भऽ गेलनि। खूब भागवत के श्रवण केलथि, कल्याण। धुंधली महारानी के छोड़ि देलखिन। धुंधली के डर भेलै जे बाप के नहीं छोड़लकै से हमरा छोड़त। ततेक डर भेलै धुंधली के जे धुंधली इनार में कूद गेलथि राति में बेटा के डर से। राक्षस जे पोसलिए ओ कंठ मोकत कि नहीं मोकत, मारि देलकै। आब धुंधकारी 5टा स्त्रोगण बेसिया के आनि के घर में राखि लेलक। और जे जे कहै छै तऽ जे अपन बर के नहीं भेलै से अहाँके हैत। यदि अहाँके दोसर स्त्री अहाँके कहे जे हम अहाँसँ बड प्रेम करै छी, तऽ जे अपना पति से छल कऽ रहल छै से अहाँ संगे कते काल रहत से हमरा कहू। जो उसका नहीं हुआ वो आपका कब तक होगा? एक दिन वएह बेस्या सब धन सम्पत्ति जखन बड जमा भऽ गेलै, पांचो बेस्या मिल के मारि देलकै धुंधकारी। धुंधकारी प्रेत भऽ गेला। महान प्रेत कुकर्मतः, कुकर्म करे द्वारे प्रेत जोनी भेटै छै, प्रेत भऽ गेला। अब रणे बने छै, छियाइ छथि, कियो बचेनहार नहि। आइ गोकर्ण जी के पता चललै हमर भाय मरि गेल। गया जी में जाके पिंडदान कऽ देलखिन, तीर्थराज गया। लेकिन पिंडदान केला के बाद ओकर उद्धार नहि भेलै, कियाकि जकर मन नहि सुधरलै ओकरा कतबो जतन कऽ देल जेतै तऽ ओकर कल्याण होयवला नहि छै। जाबे हमर अहाँके मन नहि ठीक हैत ताबे केओ कल्याण नहि कऽ सकैया, केओ नहि। मन के पवित्र करबाक छै। गोकर्ण जी जखन गाम पर एला, देखलखिन धुंधकारी आबि के भयानक प्रेत बनि के डरबा लगलै। हाथ में जल लऽ के छिटलखिन तऽ कानऽ लगलै, अहम भ्राता त्वदीयोस्मि धुंधकारी नामतः। जे जीवैत में कहियो प्रेम से कहते जे अहाँके भाय छी हम, एको दिन नहि कहलकै। देखबै लोग जीवैत में संबंध नहि राखै छै, मरला के बाद अनुराग भऽ जाइ छै लोक। जीवैत में संबंध नहि, जीवैत में पानि नहि। वएह व्यक्ति मरला के बाद आबि कऽ कहत पचमे रहबाक चाही। हे अजस भऽ जायत, अहाँ प्रतिष्ठित लोक छी। अहाँके प्रतिष्ठा तऽ वएह दिन चलि गेल जे दिन अहाँके सेहनता रहता कनि खाय लए दैतियै ओहि बूढ़ पुरान के। आ मरलाके बाद अनुराग, जीवैत में अनुराग हेबाक चाही, मरलाके बाद तऽ हेबे करतै भाई। कानऽ लगला, भैया एना ना कष्ट है हमरा, बेसिया के कुचक्र में अपना आप के बर्बाद कऽ लेलहुँ, हम पतित छी, पापी छी। गोकर्ण जी के दया लगलनि। अनेक विद्वान से परामर्श लेला के बाद जखन नहीं भाज पता लगलनि जे केना उद्धार हेतै एहन पापी के, सूर्य भगवान से पूछलखिन, सूर्य भगवान से हमर भाय के उद्धार केना हेतै सरकार? सूर्य भगवान कहलखिन भागवत के कथा से। अच्छा, भागवते कथा किया कहलखिन? भूत प्रेत के कल्याण के लिए तो बहुत उपाय छै। एहि दुआरे लोक के शिक्षा देनाइ बड़ जरूरी छै। भगवान एकटा के उद्देश्य बनबै छथिन, एकटा के निमित्त। जेना एक व्यक्ति संकल्प या दू व्यक्ति या तीन व्यक्ति संकल्प केने छथि, लेकिन हिनका माध्यम से सब गोटे के पुण्य भेट रहल है कि नहि? बात बुझि रहल छियै? अहाँ एलियै अपना घर से सुनै के लेल असगर, लेकिन भागवत में दिलके हैं जे जाहि घर के व्यक्ति कथा श्रवण करै छथि ओहि घर के समस्त पितर हुनका संगे आबि जाइ छथिन, ओहि देह में बैस के कथा सुनि लै छथिन। तैं पवित्र भऽ के बैसबाक चाही, कियाकि देवता पितर सब आबि जाइ छथिन शरीर में बैस के आ कथा के सुनै छथिन। एकर मतलब ई नहि जे संकल्प केलखिन ओ खूब नियम से आ नीचा वाला सब खूब कचरी पर कचरी तोड़ के दैत रहियो करकरा के। नियम से एकदम पवित्र भऽ के अहाँ जतेक नियम के पालन करबै ओतेक पुण्य भेटत अहाँके। नियम नहि पालन करबै, अहाँके जे फल भेटबाक चाही से नहि भेटत। बड़ा सुंदर बात स्वामी राम सुखदास जी महाराज कहलखिन जे भगवान के भजन तऽ कऽ रहल छी, लेकिन प्रत्यक्ष फल किया नहि? कहलखिन पाप करैत यदि भगवानक नाम लेबनि तऽ प्रत्यक्ष फल नहि भेटत, उधार हेबे करते, लेकिन जे फल भेटबाक चाही से नहि भेटत। पापो कऽ रहल छी आ गंगो जा रहल छी, पापो कऽ रहल छी, कथो सुनि रहल छी, पापो कऽ रहल छी आ नामो जप कऽ रहल छी, उधार हेबे करत, लेकिन जे फल रिजल्ट भेटबाक चाही से नहि भेटत। प्रत्यक्ष फल जे हेबाक चाही से नहि भेटत। श्रीमद् भागवत कथा के आयोजन भेलै, धुंधकारी एलखिन बैस के और जाके कथा सुनलखिन तऽ कानऽ लगलखिन, कियाकि कथा में सदाचारक गप छै। प्रेमक बात छै, कलह के बात नहि छै, झगड़ा के बात नहि छै, द्वेषक गप नहि छै। माता पिता के प्रति प्रेम, गुरु के प्रति प्रेम, समाज के प्रत्येक व्यक्ति के प्रति प्रेम, सबसे कर लो प्रेम, जगत में कोई नहीं पराया। देखना इंद्रियों के न घोड़े भगे, इन पे हरदम ये संयम के कोड़े लगे। अपने रथ को स्मारक चलाते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो। तऽ भागवत सदैव पॉजिटिव शिक्षा दै छै, नेगेटिव तऽ नहि दै छै। ककरो प्रति खराबक भावना नहि छै। ब्राह्मण हो, क्षत्रिय हो, वैश्य हो, शूद्र हो, सबसे प्रेम। आब जे सुनलखिन धुंधकारी तऽ आँखि से नोर भऽ लगल। हम तऽ जीवन में ककरो से प्रेम नहीं केलियै। जखन अपने बाप के मारलियन तऽ दोसर के बाप के से प्रेम संभव छै? जे अपना पिता से प्रेम नहीं करथिन दोसर पिता से कते काल, जे अपना माँ से प्रेम नहीं करथिन दोसर माय से कते काल प्रेम, जे अपन भाई बहिन या अपन परिवार के इज्जत नहीं करते तो दोसर की इज्जत करते। ताहि दुआरे धुंधकारी कान लगल। धुंधकारी कहै छथिन हम तऽ जीवन में पापे केलहुँ, कहियो भजन नहीं केलहुँ। कते पुण्य से हमरा ब्राह्मण परिवार भेटल, ब्राह्मण शरीर भेटल, लेकिन स्वकीय नैव दोषेण ब्रह्मत्व नाशितम मया, ब्राह्मणत्व के नष्ट कऽ लेलहुँ। देखियौ, जीवन में पापक एकेटा प्रायश्चित छै, पश्चाताप। पापक प्रायश्चित व्रत नहीं छियै, पापक प्रायश्चित दान नहीं छियै, पापक प्रायश्चित तीर्थ नहीं छियै। ई पाप के नहीं छियै। तीर्थ जे चलि जायब ने, पाप नष्ट भऽ जायत। अहाँ तीर्थ जेबै तऽ पुण्य हैत, ओकर रजिस्टर अलग से बनतै, आ जे पाप कऽ लेने छियै ओकर रजिस्टर अलग से। लेकिन जखन पश्चाताप होइ छै, आत्मग्लानि होइ छै, घृणा होइ छै ओहिसँ, तखन व्यक्ति के आँखि से नोर बहै छै और पाप आँखे के माध्यम से भीतर प्रवेश करै छै। जाबे देखबै नहि ताबे पाप नहि हेतै। तैं आँखे से नोर जखन बहनाइ स्टार्ट करै छै तऽ पाप आँखि से निकलऽ लगै छै बाहर। मम गुण गावत पुलक शरीरा, गदगद गिरा नयन बह नीरा। भगवान कहै छथिन हमर कथा सुनैत आँखि से अश्रुधारा जकर बहऽ लगै छै तऽ पाप धीरे धीरे ओकर। अहाँ जे प्रेशर कुकर में खेनाइ बनबै छियै, प्रेशर कुकर में तऽ सीटी जे निकलै छै तऽ ओहिमे भाप नहि निकलै छै, ओहिमे से रस नहि निकलै छै? निकलै छै कि नहि? ओहिमे से रस निकलै छै तऽ बुझि जाइ छै नहि परिपक्व भऽ गेलै आब। आ जाबे रस नहि निकललै ताबे तक परिपक्व नहि भेलै। ठीक तहिना जखन नेत्र से प्रेमक अश्रुधारा, घृणाक पश्चाताप बहऽ लगै छै, हृदय पवित्र भऽ जाइ छै। धुंधकारी खूब मोन से सुनै छथि, भरि राति ओकरा सोचै छथिन, चिंतन करै छथिन, मनन गुणन करै छथिन। एतेक चिंतन मनन केलकै महाराज, भगवान मय भऽ गेलै। एहन पापी व्यक्ति भगवान मय भऽ गेलै। ओकर मन एतेक मन पवित्र भऽ गेलै महाराज, भगवान के आसन डोलि गेलनि, भगवान विमान पठा देलखिन, भगवान विमान पठा देलखिन। धुंधकारी सात सात बेर परिक्रमा कऽ कऽ, चारि सात जे किछो 108 मूल 4 बेर भगवान के परिक्रमा होइ छनि। परिक्रमा कऽ के भागवत भगवान के धन्या भागवती वार्ता प्रेत पीड़ा विनाशिनी। हे भैया, धन्य छथि भागवत जी के कथा, धन्य छथि। बोली प्रेम से भागवत भगवान की जय। धन्य भैया, जहाँ कृपा से हम परम पद के प्राप्त कऽ गेलहुँ। गोकर्ण जी जे देखलखिन तऽ स्वरूपे बदलि गेलै। कतऽ डकैत, कतऽ महात्मा। डकैत के बेस डकैत के जे रोल खेलै छै केओ, तऽ पीताम्बरी पहिर के तऽ नहि स्टेज पर एतै। ओ डकैत के रोल के लेल तऽ ओकरा करिका कपड़ा पहिरऽ पड़तै, नीचा ऊपर छै कि नहि? वस्त्र से व्यक्ति के पहचान होइ छै। केहन वस्त्र पहिर गेलखिन? पीताम्बरी धारण केने, कंठ में तुलसी के माला, हाँ? उर्द पुंड चंदन मस्तक पर में, दिव्य रूप धरो जात तुलसी दाम मंडित, पीतवासा घन श्याम मुकुटी कुंडलान्वित। सुंदर महाराज स्वरूप भऽ गेलनि और कहै छथिन ई भागवत कथा बड़ा दुर्लभ छै। हे श्रोतागण सब, ई शरीर के कोनो ठीक नहीं छै, खूब प्रेम से सुनू, खूब प्रेम से सुनू, खूब प्रेम से सुनू। आ कहैत विमान पर बैस गेलखिन। गोकर्ण जी महाराज के मन में शंका भऽ गेलै, तो श्रोता एतेक रास विमान एकेटा, ई तऽ पक्षपात भऽ गेलै भाई। घर में एतेक लोक छी आ नोत एके गोटे के पड़ो तऽ मोन लटकि जाइ छै। एहिसँ बढ़िया जे स्त्रगने पुरखे रहिते तऽ एहने बनबऽ फिरते हजार गो। एक गोटे के नोत भऽ जाओ तऽ दोसर गोटे के मोन लटक। देखै छियै बाबा के नोत होइ छै तऽ बौआ के मोन उड़िस रहै छै, तऽ बाबा के तोरा कोनो बात नहि, हम लऽ के जेबा, हम लऽ के जायब अहाँके। सबके हेबाक छै। गोकर्ण जी कहलखिन ई एना किया भेलै, एकेटा किया? तऽ भगवान के भक्त सब जे आयल रहथिन वैकुंठ से विष्णु दूत, ओ सब कहलखिन अत्रैव बहवः सन्ति श्रोतारो मम निर्मला। गोकर्ण जी अहाँके लागि रहल है जे ई सबटा श्रोता छिया, लेकिन श्रोता नहि छिया, ई सब तऽ टाइम पास करे लए आयल छथि। प्रेम से तऽ सुनलखिन केवल धुंधकारी, धुंधकारी के कष्ट रहे, जकरा कष्ट रहे छै ओ दवाई प्रेम से खाइ छै, दवाई के सरिया के रखलक फेर काज देत। आ जकरा नहि छै मतलब, ओकरा नहि मतलब छै भाई। अहाँके भूख नहि तऽ भोजन के महत्व थोड़े देबै। ताहि दुआरे केवल धुंधकारिये टा मोन से कथा सुन ले। एकटा काज करू, एक बेर और सुना दियौ। एहि बेर तऽ केवल खेत तैयार भेलै, आब बाग हेतै। फेर दोसर बेर सुना देलखिन, आ जाकि दोसर बेर सुनेलखिन तऽ एहि बेर लोकके बुझेलै जे कथा की छियै। कियाकि देखलकै धुंधकारी के बैस के विमान पर जाइत नहि होइ छै। कोनो चीजके जखन लोग प्रमाण देखै छै ने अपना एहिठमा, हमसब जखन संस्कृतमे कॉमर्स पढ़ैत रही 2007 ईस्वी में मैट्रिक केलाके बाद कॉमर्स पढ़ैत रही, बाबूजी के परम इच्छा रहे, वंशक परंपरा रहे भागवत कथा के, पंडित के, संस्कृत के। तो हम सब जखन संस्कृत में नाम लिखेलिए 2008 ईस्वी के दिसंबर में लगमा में, तो हमर संगी सब बेइज्जत करैत, हमरा परिवारों के बहुत लोग सब, पैघो पैघो लोग सब बेइज्जत करैत। भगवानक पूजा कतौ करबे ले जाइए तो लोग सब कहे जाए जा रहल छथि चौर समटै ले। गाम आबी कतौ से उपनयन करा के तो लोग सब, टोलो के लोग सब कहे कतौ से कतेक लूटि के अनलिए, की सब लूटलिए यौ? एहि बेर तऽ खूब माल पैर लागल है, जेना डकैत चोर सबके लोग पूछे छै क्या क्या माल प्राप्त हुआ बताओ। तऽ पहिले शुरू में कष्टो है तऽ बाबूजी कहथिन नहीं नहीं कोनो कष्ट नहीं करबाक छै, एहिना जे बजै छै बाजऽ दे, जवाब नहीं देबाक छै ककरो। लेकिन जखन 2014 ईस्वी में भागवत जी के कथा गाम में भेलै तऽ वएह व्यक्ति सब कानऽ लगलखिन। आ ताहिके बाद लहर आबि गेलै, क्रांति आबि गेलै गाँवमे जे संस्कृत बच्चाके पढ़ायब। ओहिके बाद कतेक विद्यार्थी संस्कृत में एडमिशन करेलै, प्रमाण समाज देखै छै। अब प्रमाण दैके लेल लगन, मनमे दृढ़ निश्चय करऽ पड़ै छै भाई। अहाँ बात से मुंह से जवाब दऽ देबै ककरो तऽ कष्ट भऽ जेतै। अपन कर्म से व्यक्ति के जवाब देबाक चाही, अपन आचरण से व्यक्ति के जवाब देबाक चाही। आइ जखन धुंधकारी के भेट गेलै तऽ सबके सेहनता भेलै जे हमहूँ सब मोन से सुनने रहितहुँ तऽ हमहूँ सब बैस के हेलीकॉप्टर में जैतहुँ वैकुंठ। आब सब मोन से सुनलखिन भागवत जी के कथा। ई जे मोन से सुनलखिन तऽ पूरा गामक लोक के लेल भगवान विमान पठा देलखिन। एतऽ तक कि अश्व चंडाल जातय, हाथी घोड़ा कुकुर किया ने हो, सबके लेल विमान आबि गेलै महाराज। भगवान अपनो आबि गेलखिन। गोकर्णेन स गोपालो गोलोकम गोपवल्लभम कथा श्रवणतः प्रीतो निर्णयो भक्तवत्सलः। अयोध्यावासिनः पूर्वं यथा रामेण संगता तथा कृष्णेन तेनीता गोलोकम योगी दुर्लभम। जना अयोध्या का राजा राम जी अयोध्या का प्रत्येक नागरिक लक गेलखिन अपन धाम, ठीक तहिना भगवान श्री कृष्ण पांच जन्य शंख पर ध्वनि दे भगवान आबि गेलखिन। हृदय से लगा के व्यास पीठ पर बैसल गोकर्ण जी के अपना विमान पर बैसा लेलखिन आ ओहि गामक जतेक लोक सबके विमान भेट गेल। ई छियनि भागवत जी के महिमा। भागवत जी तै मोन से सुनू सब गोटे, एक न एक दिन भगवान लग में जबाक है, आ नहि जमराज लग में जबाक है, तखन नहीं सुनू, कोनो जरूरी नहीं छै भाई। यदि जमराज लग में जबाक हुए तो अखनो यदि मोन हुए तो उठि के जा सकै छी, आ नहीं भगवान के धाम जबाक रहे तो प्रेम से भगवान के भक्ति में लागल रहो। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। मनवा राम नाम रस पीजे पीजे, राम नाम रस पीजे, मनवा राम नाम रस पीजे, मनवा राम नाम रस पीजे। तज कुसंग सत्संग बैठ नित, तज कुसंग संग बैठ नित, हरि चर्चा सुन लीजे मनुआ, हरि चर्चा सुन लीजे मनुआ, राम नाम रस पीजे, मनुआ राम नाम रस। राधे। काम क्रोध काम क्रोध काम क्रोध मद लोभ मोह को, काम क्रोध मद लोभ मोह को चित से बहाय दीजे मनवा, चित से बहाय दीजे मामला जय मनवा राम नाम रस, कृष्ण नाम रस, कृष्ण नाम रस, राम नाम रस, राम नाम रस जय। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। संसार सागरे मग्नम दीनम माम करुणानिधे। ऐ संसार सागर से उद्धार प्राप्त करवा के तो भगवान से प्रीति जोड़ लिया। ऐ जगत में श्रवणम सर्वधर्मे व्योवरम मन्ये तबोधना, बहुत धर्म छे लेकिन कथा से श्रेष्ठ धर्म कोनो नहीं। कथा जाबे नहीं सुनबे ताबे प्रेम करना है, विश्वास करना है। बिनु सत्संग न हरि कथा, ते बिन मोहन भाग, मोह गए बिनु राम पद, हो ही न दृढ़ अनुराग। संसारक मोह भगवान का कथा से समाप्त हुई। बिनु विश्वास भगति नहीं, ते बिन द्रवहि न राम, राम कृपा बिनु सपने हो, जीवन लह विश्राम। राम जी की कृपा चाहिए तो राम जी से प्रेम करू, आ राम जी से प्रेम हेतै तो कथा से प्रेम हेतै भाई, आ जकरा कथा से प्रेम हेतै ओकरे भगवान से प्रेम हेतै। जकरा कथा से प्रेम नहीं, वो भगवान से प्रेम नहीं कह सकैया। स्पष्ट लिखल छै। सुखदेव भगवान अपना मुंह से बात कहि रहल छथिन। सुखदेव भगवान कहै छथिन, ई कथा दुर्लभ है। स्वर्गे सत्ये च कैलासे वैकुंठे नास्ति अयम रसः अतः पिबन्तु सद्भाग्या मा मुञ्चतु करहिचित। ई भागवत जी के कथा स्वर्ग में नहीं भेटत, वैकुंठ में नहीं भेटत, शिवलोक ब्रह्मलोक में नहीं भेटत, कथा भेटते केवल भारत वर्ष में। तैं सब प्रेम से कथा के रसपान करू। जयति सुख कथा दो निर्मलम नास्ति किंचित। एहि जगत में भागवत सनक भागवते टा जी छथिन, दोसर चीज बनबे नहि केलै। एहन निर्मल किछु नहि छै। आ निर्मल से प्रेम हैत तऽ मन निर्मल भऽ जायत। गंगा स्नान केला से मन निर्मल भऽ जाइ छै कि नहि? होइ छै कि नहि? आगि लगमे बैसबै तऽ देह गर्म भऽ जायत। सेंट लगमे जाके बैसबै तऽ गम गम करऽ लागत सेंट। हैं छै कि नहि? मोन गम गम करऽ लगै छै। जेहन चीज लगमे जाके बैसबै शरीर ओहने भऽ जाइ। आ धुआं लगमे जाके बैसियो तऽ आइ काल्हि लोक घूर तोपै छथि खूब जाड़ मासमे, शरीर दुर्गंध करऽ लगै छै ने। ठीक तहिना भगवान से प्रेम भऽ जायत तऽ जीवन परम सुखमय भऽ जायत, परम आनंदमय भऽ जायत, परमानंद। व्यास भगवान पहिलुक मंगलाचरण कऽ रहल छथिन। मंगलाचरण के श्रवण कऽ के आजू कथा के विश्राम देबै, कियाकि ठंडा विशेष छै। काल्हि से नियारै छी 3 बजे से समय कऽ दै छी की सएह ने? अहाँ सब मंजूरी दऽ दियौ। 3 बजे से 6:30 बजे तक, 7 बजे लेटेस्ट तक, कियाकि ठंडा विशेष बढ़ि गेलै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जन्माद्यस्य तोन्मयादितरतश्चार्थे सुभिज्ञा स्वराट तेने ब्रह्म हृदय आदि कवये मुह्यन्ति यत सूरयः तेजो वारि मृदां यथा विनिमयो यत्र सर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि। बोले प्रेम से सच्चिदानंद भगवान की, राधा सर्वेश्वर भगवान की, श्री सदगुरुदेव भगवान की, आज के आनंद की जय जय श्री राधे। आओ सब गोटे अपना अपना जगह पर ठार भ जाओ। अपने अपने स्थान पर जते जे छी तते ठार भे। ई नहीं जब आबे काल में आगू आबि जेबे, बैसलिए पाछू में जाकर आरती काल में आगू आबि जेबे, से नहीं करबे। सब अपना अपना सीट पर में बड़ा प्रेम भाव से आओ दो बेर भगवान का नाम ले। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण कनी प्रेम वासुदेव। से। हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव। कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव। राधे कृष्ण राधे कृष्ण जय हो। कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि आरती अति पावन पुराण की, आरती अति पावन पुराण की, धर्म भक्ति विज्ञान गान की, धर्म भक्ति विज्ञान गान की, आरती अति पावन पुराण की, आरती अति पावन पुराण की। महापुराण भागवत निर्मल सुख मुख विगलित निगम कल्प फल, परमानंद सुधार रसमय कल, लीला रति रस रस निधान की, लीला रति रस रस निधान की, आरती अति पावन पुराण की, आरती अति पावन पुराण की, आरती अति पावन पुराण की। विषय विलास विमोह विनाशिनी, विषय विलास विमोह विनाशिनी, विमल विराग विवेक विकासिनी, भगवत तत्व रहस्य से प्रकाशिनी, मन रन परमात्म ज्ञान की, आरती अति पावन पुराण की, भगवान ज्ञान की, आरती अति पावन पुराण की। राधे कृष्णा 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 राधे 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 श्याम राधे हरि बोल। श्याम राधे राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि हरि प्रेम से हाथ को ऊपर कर। हरि बोल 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 बोल हरि बोल हरि जय जय बोल हरि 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 बोल। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे। सब गोटे बस आधा मिनट बैस के आरती ल लिअ, आधा मिनट में सब प्रसाद ल लिअ, ताहिके बाद सब गोटे अपन अपना धाम के लेल प्रस्थान करबे। एकटा नचारी जे छै से तुरंते बाबा ने ने चलियो हमरो, बाबा ने ने चलियो हमरो अपन नगरी, चलियो हमरो अपन नगरी, अपन नगरी यौ कैलाशपुरी, यौ अपन नगरी कैलाशपुरी। अब वृंदावन से आए राधे झांकी के सो दर्शन आवेश में तम बिसरी झांकी सो बड़ा सुंदर झांकी के व्यवस्था छे, झांकी के सो दर्शन सब गोटे कऽ लेब तखने प्रस्थान करबे। तऽ झांकी के बादे प्रसाद के व्यवस्था हेतै। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। बाबा ने ने चलियो हमरो अपन नगरी, बाबा यो ने ने चलियो हमरो अपन नगरी, अपन नगरी झारखंड नगरी, अपन नगरी झारखंड नगरी, बाबा ने ने चलियो हमरो अपन नगरी, बाबा ने ने चलियो हमरो अपन नगरी। पतिया फूल चढ़ायब, तिलक पतिया फूल चढ़ायब, चढ़ायब, हरिये झारिये बसहा चढ़ायब, हरिये झारिये बसहा चढ़ायब। नित उठ नीर भरब गगरी बाबा, नित उठ नीर भरब गगरी बाबा, ने चलियो हमरो अपन नगरी, बाबा ने चलियो हमरो अपन नगरी। जय हो। अंगना बहारब बाबा, दुअरा बहारब, अंगना बहारब बाबा, दुअरा बहारब, आरो बहारब अहाँ के डगरी बाबा, आरो बहारब अहाँ के डगरी। भोला ने चलियो हमरो अपन नगरी, बाबा यो ने चलियो हमरो अपन नगरी, बाबा ने चलियो हमरो अपन नगरी, बाबा ने चलियो हमरो अपन नगरी, बाबा यो ने चलियो हमरो अपन नगरी, बाबा ने चलियो हमरो अपन नगरी, बाबा ने चलियो हमरो अपन नगरी, हमरो अपन नगरी, हमरो अपन नगरी। हर हर महादेव। छोट छोट रोरी करैया जो बाबा हमरा चल ने जाइया, छोट छोट रोरी करैया जो बाबा हमरा चल ने जाइया, चल ने जाइया बाबा, तुललो ने जाइया, चल ने जाइया, चल ने जाइया। कई परसों कई परसों कई परसों नो झरैया बाबा, चल लो जाइया, कई परसों नो झरैया ये बाबा हमरा चल लो जाइया। पहाड़े पहाड़ देखला डर लगैया, पहाड़े पहाड़ देखला डर लगैया, कंकर पाथर सुइया गरैया, कंकर पाथर सुइया गरैया, पहाड़ पहाड़ तक डर लगैया, कंकर पाथर सुइया गरैया। कई परसा कई परसा पैर पकैया बाबा हमरा चल लो ले जाइया, कई परसा पैर पकैया ये बाबा हमरा चल लो ले जाइया। छोट छोट रोटी करैया बाबा हमरा चल लो ले जाइया, छोट छोट रोटी करैया यो बाबा चललो न जाइए, की करैया बाबा चललो न जाइए, बाबा चललो न जाइए, बाबा चललो